लागल रहे आस बेटी के माई के बोलैती, हाथ में दूधा भात के कटोरी धरैती। हमरा हाथवे के तोरी का चलि गेलही, हमरा हाथवे के तोरी के चलि गेलही गे बेटी, माई के कत भगा देलही गे बेटी, माई के कत भगा देलही गे बेटी। हाथ दुखाइया, ई पकड़ि ले। यहाँ नौबत में राखि देलकै, जब भीखो मांगे छी तब कोई भीख नहीं दैया। या आइया बैठ, रोड पर बाटे जे जतै ना ओकरा से लेबै। आइया बैठ। दे दो दे दो, अरे रुपया पैसा खूब कमैबा, हमाई कया चुरा के सुख नहीं पैला, जिंदगी भइला अधूरा गे बेटिया, माई बिना जिंदगी अधूरा गे बेटिया, हम माई बिना जिंदगी अधूरा गे बेटिया, हम माई अरे बाबू, आँय? कनी ठीक से गाबो ना, कहाँ कोई दैया भीख? कथी कहै छै तोहर मतार, हमरा तेरहो करम करा के धऽ देल। कते निमन छलियै, नाचो लए जाइ छलियै, आब हाथ तोड़ि देलकै, एने चूड़ी केना पहिरबै गे? ले, दोसर गीत गबै छियौ। कनी बढ़िया से गाबा। हाँ, दे दो दे दो बाबू रुपया पैसा अटारी, दे दो दे दो बाबू रुपया। के हाथ केना के टूटि गेल? हा, एकर मतार तोड़ि देलकै हाथ आ घर छोड़ि कऽ भागि गेल। ओकर मतार के होतो तोरा से हौ? है, ओकर मतार हमर घरवाली होत। हमरा हाथ तोड़ि के भागि गेल। आइ अपने कतऽ गेलै नहि देखै छियै। हमर बेटी मैटुगर भऽ गेल है। तऽ तू नीक से केला ने राखलो से मारलक ओगो तोरा? दबा धोची कहीं के लबर सटकी कहीं के भैया मरी बेट कौकी के बेटी। गई हम रे पाँच में तो छे कि ओइ धोचनिया के पाँच में छे गे भाई कौकी के बेटी? तोरा लाज रे ओइ ओकर निर्लज्जा के जलमल वो ना कैला बोझे छे गे भाई कौकी के बेटी? ए, हमरा नहीं गार पर लाडू। तो केकरा पछने छी? ला, एहन मुँह ठोर रहतो तऽ के देतो भीख? आ गए यनिया। कथी? रुपया धर। कैला? 10 रुपया देले हा, 10 गो गाड़ पर वो बेट खौकी के बेटी, भाई मारी के बेटी, भाई उसनी के बेटी, भाई भमरी के बेटी, चटकी के बेटी, नाक फुलिया के बेटी, पेट बीमारी के बेटी, कब भाई मारी के बेटी। भाई ले। भैया के करे छै काट के खइहे। ओते रुपया हमरा देबो करत इज्जत से दे के इज्जत हमरा गाँव में छल। इज्जत से ढौआ देते तऽ अपना बेटी के मतारि कीन देबै, चिंता नहीं कर बेटी। एक दू महीना बेटी दुख में बिताबै, सुख तोरा भेटत पूरे जिनगी गे बेटी, माई जखने तोरा आय। कोन ड्रामा करी छ? ड्रामा बुझायो? तोरा सन भिखारी के मने चिनी छी कि कते हट्टा कट्टा छ, आइ हाथ गोर देने भगवान, आ त भीख मांगी छ ओ बेटी के लगे। हाथ गोर कुछो नहीं होय। आ, वा, वा। झूठे के नाटक करी छ। नाटक करै छियै, मारब अखने सौतिन के बेटा हम अखिनते। सुन त, केना भगुले ना बेटी कते सुंदर हो। बड़का कहानी, बड़का कहानी हौ यौ। कह त, कह हमरा, कह त कथी भेल? हमर घर वाली एक एगो दुलरी बेटी, ये बेटी पर सवा लगैली, खसवा क के घर ने बैठली। हमर बेटी के राज राज इलाज करैली, हमर बेटी नहीं बढ़ल। पूरे ढौआ खर्चा भ गेल, नहीं कमाई नहीं खटाई। वही ला बेट कौकी के बेटी नीमन से चूड़ा ला कौ हाथाबा तोरा का घर से भगल। हमर घर वाली भाग गेलो। आइ हो, घरे वाले हाथ तोड़ देलको? भाग गेलो? हाँ, ताहि दुआरे। निमन भेल। नहीं निमन भेल। या सुन, एकटा बात कहै छियो, एना जे बैठ के भीख मंगबह तऽ केओ नहीं देतो। कि घरे घरे घूमबा तऽ ढो झरतो, चारो झरतो। घरे घरे घुमा। हाँ। चल, अभी उहे काम कर। हमरा लग कुछो न से हम दऽ देतियै। जा निर्बंसा कह के एको धिया पुता नहीं छौ तोरा? माया तोरे के नहीं है? आय, हमरा एगो बेटी है त माया तोरे के सौतीन के बेटा कोही के केहन होई, केहन होई, खरकटे रहतो तोरा, परस ने लुती लागल रहतो रे। चल बेटी, उठा उठा, चल घरे घरे मंगै छी। के करबे, नसीब में अपना सबके घूमे के लिखल आ घर घर घुमली सौंसे गाम, क्यों नहीं देलक एक मुट्ठी धान। कते नीक फोटो एलै ने ये। आइयै। हाँ। यहाँ अपना घर वाला केना छोड़ि देलियै यौ? धुर, हमरा कोनो छोड़े के मन छलै? नहि बुझै छी अहाँ, एक नम्बर के मौगिया छलै। मुगिया छल ग? तो हमर टिकली, सियानूर, बिंदी, काजल सब लगा लै छलै, ठोर रंगो लगा लै छलै। लाज होइ छलै हमरा तऽ पित्ते छोड़ि के भागि गेल तो। तऽ ओना कोना छोड़ि के भगला ग? बाल बच्चा नहि छल? नहि छलै ताहि लए ने भगलियै, होती तऽ हम तऽ बान्हि लेती ने। पुलो मगर अहाँ अपना पहिनका घर वाला के छोड़ि के ने बड़ गलती कैलियै। कैला? ये सबसँ नीक बंठा के छोड़ि दियौ ने। कैला रहै छी ओकरा पर? नहि नीक खबर। नहि नीक होइए। जरूरी नहि छै। आइए, कथी करै छी त? आइ कथी सिखबै छियै? आइए, हम कथी कहि देलियै? हम बंठा छी, हमरा तरह का जोड़ी नहीं मिले है ना। देखते हम तेना कहलियै, तेना कहलियै। तेहने कहली कि अहाँ। चलो वहाँ से उठो, निकलो यहाँ से। ये यहाँ दुनू प्राणी तऽ बड़ खराब। भाई, खराब छी तऽ हम अपना लागी छियै, अहाँके लागी ना। बहुत नी पछियो। भोरे पराते आबि के सिखबै ला चलि आयल। ये बड़ जरनी अहाँ भी है। तऽ ओहने है जरनी आही। केना छी हमर बंठू राजा? ठीक छै, चलू ने घरे। खाना खायब? हाँ। चल। कौआ घरुआ यो भीखा हम मंगै छी दुआर, कौआ घरुआ यो भीखा हम मंगै छी दुआर, भीखा यहाँ दियौ घरुआ। हे घरवैया, हाँ, ए निकलू जल्दी से, दियौ भीख, दियौ भीख। के है? ये लियो। जे चिचियाइ। गाय दया गाय गा झुमकी गा, ई है माता हौ गे, हमरा दोनों बाप बेटी के मटुगर बना दे ले। या बैठ बैठ, पकड़। ओ my God, छोड़ो। तो हमरा छोड़ के पता चलि गेल छलै। के छी अहाँ? गे रनिया, गे रनिया। बाबू, बाबू। गे केना करबो गे रनिया? हमरा छोड़ू ना भैया। हाथ तोड़ि देले, हाथ तो तोड़ि के भागि गेले गे। टूटि गेल छलै? हे, कथी भेलै? यो बंटू राजा, बचाओ हमरा। आइरो सार, तू ओतऽ तक ला पीछा करत करत चलि एलही? है तो जब जाने छलियै एगो बच्चा के माता रे, तो तर भाई गए अब लगता लगता गमा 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 चल के गए। गोंठा। या, करिया। ए रुक रुक, गौवा कहला करते दौड़े जा तो गौवा। अरे, ई तो भिखारी है। भाई, ये कथी कर रे भाई? एकरा कुछो नहीं खा। एक तो बेचारा के घर वाली छोड़ के चली गेल है हाथ तोड़ के। ये घर वाली है, ये हमरा छोड़ के हाथ तोड़ देलको, भाग गेलो। ये के लात मारलियो तऽ हाथ टूटि गेलो? हाँ। कमजोर छलै मौगी या हवा। गे देखलती का बेटी, तो ने देखल त सिलौटी धाइल रहै, लतिया का भगले, हम सिलौटिया पर गिरली, केहुनी फुटि गेल। हम तऽ कहै छी माथा धने रहती सिलौटी तऽ माथा फुटि जेती, याददाश्त चलि हे, जेती। चुप। लाज नहीं होया? हाय, कते सुंदर बेटी हवा, घर वाला हवा, एकरा छोड़ के बंधु जो रह छी। हे सार, चल बंठा करे त रे केहन छे पूरा गांवा जानी हो रे बिटिया। ये बौआ, एकटा बात कहू? हाँ। हमरा पर कते जुलुम भेलै अहाँ जनै छी? एकटा बियाह भेल घर वाला मौगी हवा, हाँ। एकटा बच्चा भेल ई भुटकी। आइया। कते जुलुम हमरा पर भेल अहाँके की पता? मौगिया आबे छ तकरा देह में याग कैला पड़ले, कैला एकर बा मौगिया? बियाह करे से पहले सोचे के चाही ना। आय, अभी तक केना छोड़ देन छी? देखी तो भीख मांगी है आग बस। के बात नहीं बौआ, मुंह कान देखली बड़े हैंडसम शाहरुख खान जका, लेकिन चाल देखली दीपिका पादुकोण जका, ताहि दुआरे हम गे भागि भाई गेलियै। मारी हो जे लात मारैया, अमरेश पुरी क्या पहल करैये। तू टेंशन नहीं ला। अब भी नहीं एनिया, सुन, देख, एकर घर वाला भेट गेलै, ओकर बच्चा है, तोरा छोड़ा पड़तो, एकर जोर जाय दही। आ नहि तऽ बेटी के राखि ले हम कनिया लऽ कऽ जाइ छी। बाहर के के ये Bantu Raja I love you नहीं जेबे हम ओकरा जोरे बट I love you ऐसी के तैसी पूरा गांव के बिगाड़ी ई सब हाँ निकलो ऐसे कहिया ने जेबी चल न चल जरा उठा जहिना तोड़ले हेतै ना जरे जरे भीख मांग नानी जोते पकड़ो आई गे बाबू केना कहै छै तेना हमरा एकोटा बाल बच्चा नहि हेबा देखतै एगो बच्चा के मतारि है ए अखनो हम ना कुमार जका लगै छी से नहीं कहू हाँ बुझै छी कुमार जकाँ लगै या छी अपना 20 बरस के बुढ़िया अथी बच्चा के मतार जका लगे है से चल, छोय घर ए, जा चल, मोहन वाला लड़ा। बातो नहि बाजब लड़ब ए चुप ना झगड़ब तोना घर बसी है हटू ना ये जाइ है हां जाय लड़ब झगड़ब एके ठाम रहब कैला तो नमहर के छोड़ि कऽ कैला एकटा बात कहि दै छी जाइ छी लेकिन हे हमर वाला ठोर रंगा जे लगैली ना त चढ़बा त लोल थुरि देबो जे आब कैला लगेबै तो तऽ हाथ तोड़िए देले मुँह कनिया लगे आब कोई नाच में पुछबो करतै चलि जाउ अब निक सेकंड के रखियो हो बुझला एक बेर भागल छलो हीरो लागब जय तू के भीड़ में रुपया से रे, पड़ल मिला बा। गया रे फूलावती अरे बंटू राजा केना छोड़ के जाइ छी हमरा सारा दुआ अगरबत्ती ले से छै तो चुपे चापे रह चल अरे मिला गया रे हमारा मर जेबै मर जेबे जा रे इंडिया हैं मर जेबे यहाँ तऽ एक नंबर के गुंडा छियै एगो बच्चा के मतार के उठा के आनि लेने अरे छलियै साले पाप लिखतो रे दोसरे घर उजार भी पाप लिख दो शुक्र मनाओ अहाँ के ने उठा के लोने छलिए हमरा हाँ शुक्र मनाओ एहन बात कर मारब तऽ बढ़निया बढ़निया निकलू आगा से चल ड्रामा होय हमरा दुरा पा तऽ के आबि है देख ते बढ़िया छै अपना आर भाग न चट्टे कूद के चल जेती हे भगवान ई बुढ़वा कतऽ चलि गेलै छिछियानी वाला बुढ़वा कोनो का कथी हे रास लीला जे तोहर तिरिया चरित देखै छियौ ने हाँ छिछिया तऽ लाठी के हुरपेट कऽ जे जाइ छै से लाज नहि होइया कथी के लाज लगते के हे तोरा लाज नहीं लगे मुई पसाई था ना भाला भाला उता हमें थुने रहल खाई बैठल आ घर है अंगना है तऽ घर है। उताने फुरे उताने फुरे कथी भेल से कहू ता जमाइन आनि दियौ ने देखै छियै भैया के हमें देख के आप कता जियाए हम नहीं जेबै जो तू गै दैया गै दैया गै गरारो के कनका फुर्ती रहे देह में गरारा सब बतर छै बजार खसुआ पहले अपना लागी सोच ले घर में बैठल बैठल धबली जकाँ मोटाइ छै धबली जकाँ मोटाइ छी रे धन के हम जे धिया पुता लम्बा भेलो पुतौआ लम्बा देखै छै नहि तऽ रहितौ बौनी बिलाड़ि सब है चुपचाप जो दिमाग ने खराब कर बैठ लेने अबै छियै दिमाग खराब होइए ठासी वाला तऽ कोनो कर्मक नहि बेसी बैठिए ये देखू हमरा नहि मारू मन खराब है एक पौआ लेने आयब के आरो कुछ है आरो कर करे के बाद न अथी नमक लेने आयब काला नमक पेट भूख याद पारि पारि कऽ तो कह एक बाजी नहि कह करिकबा नमक लेबऽ अथी काला नून काला नून आ जमाइ आरो कथू लेबो तऽ कही तऽ हा आ कह ने तोरो लागे कुछो बजर तऽ बेमारी कुछो लानि दै छियै तोरा जकाँ हमरा बेमारी ने धरे महीने महीने पर बुझलियै ने आरो दिन खाली रहत छै सबके घर में खाली बेमारिये धरे बहार सोहार कहिए धऽ दे के एकरा कथी बहार सोहार के नीक निका धर कात से कुछो कह रे गोलगप्पा कथी एगो काम छला बेटा रे जो ए हमरा बुते नहीं हेतौ कथी कहै छै काम कोन ढंग के आदमी छै पहिले नकार दै छै आ तब पूछे छै कथी कुछो ने कहलियौ रहिया घर में बैठल तू तू हरदम पठबैत रहै छै दोकान पर दोकान पर ई सामान तऽ लागा, उ सामान देखिया जाइ हो राम नव जवान जर जवान छै कनका जते चलबे खून चलता लागा। हमरा नहीं खून चलवा के हम नहीं जेबू जो जो घर में रहिया बैठ कऽ बतिया जो जो कोरा में बैसे में कते नीक लगी ना हाँ बड़ बढ़िया लोकी के मन नहीं करैया तते दूरा है गे के छै बौआ गे यंसा कथी गे बेटी के दोकान पर जो ना कनिका हमरा ई? जमीन के काम है हम नहीं जाइ छी बुढ़िया खाली रे खाली कामे और भीतर जबर ऐठल काठी छै गे धिया पुता छै त काम नहि अढ़ा देले त कथी भऽ गेलै तऽ ओते काम कहाँ और भी नहीं जाइ छी गे दोकान पर जोना हे टांग दुखाय की कहै छै क्या झुमकी हाँ जेबे बेटी तो जेबे हमरा 2 दिन जाय में लगतो आ 2 दिन आबे में लगतो। परसों आनि देबो तो होतो। कथी परसू के काम कहै छै? हमरा तऽ एगो कपार ने जे लिखा गेल है वो बुढ़वा फुटली एखने सोहाइया भरि दिना टूर करतौ आ काम बेर में बज्जर गिर पड़तौ। आएगा तोरा अपने से नहीं जाय आबी हो? हाँ, ई अपने से जाय अबैया कि तोरा ने धन बचा कऽ काम करतौ। हे कनिया, हम जाइ छियै कनि बुलने आबै छियै। कतऽ? चौक दिसन से आबै छियै। चौक दिसन से अबै है। माय कहल के जाय ला तऽ नहीं गेलियै। हमरा मार घुमे तऽ डकार अबै है आ जमाइन नहि आनि देले। अखन झूठे के जाइ छी घुमे। शासन चलबे कहि दैया है कत आबै छियै तऽ चुपे चापे राहुल ला धरे धरा कनी जमाइन हाँ आ कथी काला नून है कथी ये कथी बसंती ला का भर दिना छिछिया करै छियै आँय तऽ हम हाकै छियै तऽ हमरा भीड़ पड़े तऽ तोरा हमरा चुपचाप सिखाओ हम कुछो नहि जानै छी आगे मौगी हाँ हाथी चुट्टी साइकिल पर केना बैठतै कथी हाथी चुट्टी साइकिल पर बैठतै मोटकी छी तऽ हेबे करतै ना हम हाथी छी तऽ तहूँ तऽ चुट्टी छै दुनू गोरा बैठ कऽ आ तू बैठबी तऽ फुदकतै नहि अरे गानी वाला एके गो बात कहै छै देख कनी साइकिल ई चलबैया कोनो काम नहि करैया तऽ हम ही साइकिल सीख लेब अपन सबटा कमा कामो करब आ बैठ कऽ लैयो जाबी अहाँके गय my गे ये my अपने पैर पर अपने केला कुल्हाड़ी मारे छियै करिया। आय अहाँ चलेबै अहाँ बुते सम्हरतै नहि नहि मतलब ई साइकिल बुते अहाँ सम्हरबै केहन बात बोझ हे गे साइकिल केहन केहन हाथी चलबै मतलब अहाँ हाथी छी या बात के बड़ छीला लगला पियाज my बात बुझू न गौआ सब कथी कहते अहाँ हकबै साइकिल तऽ कुछो नहि कहते कहते काम करे है तऽ चलबै चलबै चल सिखा हमरा नहि हेतै कथी नहीं होते नहीं हेतै बैठ कऽ बैठ कऽ टाँटी वाला कहि के मारते तऽ एहन घर वाला के थोड़े नहि देतै बात बुझू न my लोग चल। सब नहीं नीक बात कहते नहीं सीखू न साइकिल नहि हम सिखबै अहाँ चुप चापे रहू तोरा हम जे चुप रहबै। है लकड़ा चुप लागतो बड़ बात तो बुझा लगला जा घर जा गार्जियन छियै गार्जियन जकाँ चल जे करू से करू हमरा नहीं कहू। वेट हाँ, बात हमरा नहीं आयत कह हाक। कह। चल बैठ हाक चलू रोड पर चलू तऽ हम खसि पड़ब रोड पर। खसि पड़बै यार रुक ना चलू ना हम छोड़बौ कहाँ गात हाँ हमरा आनि लेलियै लेकिन सच पूछै छी ने तऽ अहाँ घरे में जाइके नहि मन करैए कैला अहाँके बुढ़िया रहैए ने हरदम टट टट बजिते रहैए ओ तऽ हम किनका डाँटि उटि दै छी मायके नहि तऽ किनका लोथ भऽ जाइ नहि तहन बाप रे भौजीके आ बाउके एक रति मायनी गुदानी हाँ तऽ ताहि दुआरे तऽ नहि जाय चाहै छी हम आयल रहन चलू अकेले हम नहि जायब अहूँ नहि कैला झगड़ा करै छी आरामसँ चलती से नहि हाँ चलै छी एकटा बात ध्यान कलू ओहि जाइ छी तऽ बेसी दिन नहि रहके जाके भेंट घाट करब हाँ आ चलि आबऽके बाप रे एते धरफड़ी अहाँके कोन काम होबे घर अरे धर पड़ी न तोहर मतार तेहन ना जे हमरा सनकार सोचे पागल भऽ जेबो हम। बताइ नहीं होते कुछो सोचे होतो ना तो तोर थपी अभी हम बुझले बड़े थपिया बैल चलू चल केना कऽ बैठते कहू ना आठटा कहै छौ खैन तो नहीं सीख साइकिल नहीं हाकल ओ जर गिरा देबो गानी वाला हम तोरा तऽ बाप बाप से भेंट बैठल करा कतौ नहि होय एकरा पैडिल देबो। के बैठी साइकिल बा कहि दैया अगर मास्टर छै ने एना के दू टांग ना कही ना एना के कहाँ उठा साड़ी साड़ी फाटि जायत हमरा उठा उठा बुढ़वा मर्दवा सबके देखाबै के उठा उठा हाँ देखबै तोरा आँखि ने मारा छर तऽ दोसरे मर्दबा देखतै तऽ कथी भऽ जेतै हाँ हाँ। देखबै में तो तोरा मजा लगतो देखेबा नहीं देख ले हम चीर का परवर के भरुआ जकाँ भरि देबो अब हैंडल पकड़ हाँ हैंडल पकड़ दुनू हाथे हाँ हाँ पैडल मार ये कहाँ केला पैडिल मारतै देख। लगतै तऽ गिरे पड़तै लाठी के पहिले धर हाँ लाठी के धर सीख लेबै ने तऽ अहूँके उसास होत कतौ जाय आ बेटा के पकड़ चल जाय भाई गजक है जाय भाई कहीं बात कहीं के कोन ढंग के आदमी है कोई देख लेते तऽ एकरा के पजियो अबैया तो भाई सीखबी तऽ पकड़बो ने एना के के डर कैला पकड़तै कोई ककरो नजर खराब होय नहि बुझै छियै तऽ घरो घर वाली वाला में नजर खराब मत कर तऽ घर वाली के कथी चौड़ा स्टेज बना कऽ ओकरा पकड़बही धकड़बही हाँ हाँ दम लगा के हाँ जाय दही ई केना कहैया बा? जाय दही ये लत के कह साथ हुआ वो पैडिल कतऽ पैडल साड़ी उठेबी तब ने देखेतै रुक रुक ना फेर हरब हबर हबर केले तऽ मारबौ हम। नहीं हाथ न नहीं हेतो रुक ना तो ने बेसी बाज ना गानी वाला हाक हे भग भगल गमाई गमाई भगल पकड़ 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 चल चल पकड़ पकड़ चल गदैया गदैया गबर के बाबा गमाई गमाई नहीं हेतो त जबरदस्ती हाक रे गाड़ी वाला हमरा गोर ने चोट लागि गेलौ रे बंदे लग गेलौ टूटे जा गोर उताही से सम्हरि के रहैए गमाई गमाई गबर के गदैया की चीज हुए चल दा गदैया नहीं हाक रे भेला भेला मुँह हम थोड़ि देबौ हमरा लागल हैंडल से आ तो बैंक जकाँ कुदकै छै मसरुआ बैंक जकाँ कुदकै छै हाय हाय कत भेल हुआ मतार हिरोनी बनतो कथी भेलै से देखै छियै देखै छथिन ससुर कोनो काम नहि करै हन भरि दिन आई बसंती लाला का बाजार ने घूमै हय हम साइकिल सीखऽ लगलियै तऽ गिरा देलक साइकिल सीखे छलियै अहाँ हम गिरलियौ अच्छा पहिले उठू उठू पहिले उठू दैया गए उठू कतऽ छोट ली गेलू माय ठेहुना नहि लागि गेल ओहि उमर में के साइकिल सीखी कहू त आँय अहाँ साइकिल सीखी कथी करबै बूढ़ भऽ गेला कोन कोन शौक रही लागल से नहि जाय कखनो दोकान पर नहि जाइ छलैया कुछो कहै छलै तऽ नहि करै छलैया ताहि दुआरे सीख लोक आर देखतू गाँव के तऽ कथी कहतौ आब नहि सिखबै बेटी गए गए मसरुआ के जकरे बनरी से है ना सीखू ना के रोकने है अखने मेहमान नहि रहतै तऽ चीर दितियौ तोरा हम बाबू हाँ यौ हाँ। ई साइकिल अहाँ किन लिया हाँ बड़ चुलबुलिया साइकिल हवा गई गई वही चोट लागल चुलबुलिया साइकिल के कहै छी नहि रहै जहिया साइकिल तहिया एतनी टटा गोरसँ खुरकुर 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 कनिके दूर छै आ जहियासँ साइकिल लेलक गानी वाला पूरे गाँव चक्कर चारने रहैया काम धंधा नहि करैया बस कौन काम धंधा करिए घर वाली हेबे घर में पुतहु हेबे तो हम कौन करिए तऽ तो मरि ना जो कोनो काम नहि हो तऽ मरि जो आ बेटियो चलि आयल कोई रथ बात रहै छै खाली बजैत चल ना चल बौआ कहै छै घरे, चल। हमरा कहै दैया गए केना चल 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 साइकिल घुमाओ गए हमरा चलले नहि होतौ गए साइकिल पर बैठा कऽ लऽ चल चल साइकिल में बैठ के कहथुन ना कहथुन ना पैसा लियौ ना चोट लागल है टांग टूटि गेलै आम अबली बोगी के के बैठौते काटैत रह कहै दैया गए आराम से बैसू चलू अरे हाँ आराम से घिस जाओ ना चोट लगलौ गए उठा ना यार गानी वाला कोनो जोक रखने आर बेटी तोरा कहलियो नहीं बैठला गोर लगै छियौ गोर लगै छियौ हम नहि बैठबौ तो साइकिल केना आदमी छी बाबू अरे साइकिल समरिया बा ओते मर के साफ पिकत थबली जका तोरे खैने छियौ टांग हटा तोड़ि देली डाँर तऽ तोड़ि देली क्या बेटी गए साइकिल सम्हरबे नहीं करे गए। साइकिल के लेने चुलबुलिया क्या साइकिल बेटी गए गए हमने ओकरा साइकिल पर बैठबो बैठू ना नहीं एकरो सबके शौक आब भारी भऽ गेलै दुनू प्राणी के शौक बाबू अहाँ ई साइकिल छोड़ दू हमरा दऽ दू बुझले दादू के टांग के कथी भइए गेल गे बेटी गे तोहर बाप जानि कऽ हमरा एना केलकै तऽ तू कथे जिद वाली कैला जिद बान्हने रहै छै कोनो चीज ला मेजमान है कतऽ चलि गेलै कोइ नहि घरे कनिया छा है यानी आब तऽ जल्दी से आब घर में रहै छ बैठ लोक बहरो बैठैया के अबै है नहीं अबै है कनी घरे दुआर देखल भेलै आ तब थुस से निकला बैठ रहल के गिलास पानी लऽ के अयबा अहीं तऽ कहलियै बैस रुकू लऽ के आबै छी। बाप रे बाप माय सुन ना कहलियै ओ खेत जोता दियौ अरे हमरा से पूछै छै तो बेटा छै कि कथी छै कोनो जोगरक नहि छै तोरा गे गार्जियन छै तू तऽ तोसे नहि पुछबौ टोटी वाला धान कटल या खेत में सबटा जे है से हाल सुखल जाय जोता देबै तऽ की भऽ जेतै लू पैसा तऽ तू रखै छी ने पैसा देबी तऽ कहबी तब ने जोतबेबै हाँ तऽ जो कते मिनट भेलै केना भेलै सबटा चीज हमरा लग ऑर्डर रहता तऽ बिल बना कऽ लैहे बिना बिल के बिना अथी के हम एको गो पैसा के एहन आइ गे? हुआ दे ट्रैक्टर वाला बिल बना के दै है तऽ नहि कहतौ ने एते मिनट भेलैया एते तो अपने देखऽ पड़ी है मोबाइल हम देख लेबै हाँ, जा, जा, उठ, जाइ छी जा, मेहमान केना जा, छियै दीदी। खुश रह खुश रह केना के केना छी खुश रह अचानक चलि एलियै हाँ गे हाँ अचानक गे माय गे माय ये गोर लागै छी खुश रहू सोहागवती देख, उतारियौ ना केना छियै अहाँ सब बाप रे अखने बाप तऽ कोनो कामो धाम नहि छलैया अहाँ सुनने सुनने छलियै ओहि बीच बड़े मन खराब छलै हमरा हाँ हमरा माथो कैला दुखाइत आय ताहि दुआरे हम चिंता से एलियै हम कहलियै कि मायके मन खराब छलै एहि बीचमे हाल समाचार नहि पुछलियै तऽ कहलियै एक बार जाके भेटे लै छी जे कोन ढंग के आदमी है ग कथी भेलै माय अखन ठीक छी ना हम तऽ हम कहै छी अखनी भगवान से ठीक छी ठीके रह हम अहाँके कहऽ वाला छलियै नहि हमरा पोता भेल नहि कोनो मरण उपनयन जग सब है तऽ अपने मुंह उठा कऽ चलि अबै छी अहाँके गाँवमे इएह रिवाज है से बात नहि बुझलियै अपन अपनैती जे रहे है ना दिल से बजाबै है तऽ चलि अबै छियै दीदी हाँ चल ना घर में हाँ चाय बनाओ चाय याद इधर के जाओ, चाय जाओ। बनाओ मेहमान हमर कनि बैग आनि दियौ के कनि नाश्तो बनैयै खेतो में जाइके है रे तऽ गंडा अरे कोन ढंग के भऽ गेलै बहिन सबके बिसरि गेलै आ जेठ सरि गेलै तऽ ओकरा यागा पाछा यागा पाछा नाच खन खोइचा खन पौती के धऽ सब चीज तऽ बड़ नीक हौ बुझलिही लेकिन देखै छियौ गे मनसा तोरा घरमे तोरा हाथमे कुछो नहि बुझलिही दूर की कहियो बुढ़िया न बस नहीं चल दी हम अखन बस नहि चलऽ दै हौ कनि दिनमे की की नहि चलऽ दै से तऽ हमहूँ छोड़ऽ वाली कहाँ छी से। घरो वाला तोरा दिसन नहीं होतो, बुझली हे? देखै छी हे, हमर साउस के देखी, हमरा गाँव में सकले आई तक जे कहै छै हक कहै छै तऽ हगे, मुँह कहै छै तऽ मुँह हे। तिहो ना हाथ में मुट्ठी में धरऽ के चाही साउस के घर। मनसा भौजी। हाँ, बैसू ना। के है ये? हमर दीदी है। ए, नहीं चिन्है छली ओहि दुआरे। हाँ, तऽ चिन्ह लेली तऽ गोर लगा के रिवाज नहीं तोरा सबके? अहाँके दीदी है? हाँ, जेठकी दीदी। तऽ गोर लाग गे, नंग चिन्ह गे, संस्कारहीन, गोर लाग ना। छोड़ दही ना। गे, बड़ क्यों सुंदर हो। सुंदर झकै छै आ गोर नहीं लागै छै। गे बहिर है, ए गोर लाग ना। छोड़ अपना दही। से बड़का दुआ के। पाही। हाँ, खुश खुश रह। छोड़ ये, यहाँ जाओ ना, कनी हम दुनू बहिन बतियाइ छियै। कनी बतियाइ छियै। बतिया लू। के बड़ संस्कारहीन लड़की सब तोरा गाँव में गे। गे दूर, सबके ठोर मुँह के रंग है गाँव के छौरी सबके। गे दीदी, हम कथी करिए बुढ़िया के? तू बुढ़िया के कोनो बात नहीं कर। बुढ़िया कोनो काम और हेतौ सीधा कह दे, अपन हाथ पैर भगवान देने, अपने करू, हम अहाँके घर के नौकर नहीं छी। बुझल बुझली हे? कनिया! आ सब चीज अपना हाथ में ली। ए! हाँ माय। डरै है नहीं, हमर बात याद रखिए, अपन हाथ में अपन मुट्ठी में जीत चलाबे के। हम आबै छी, रुक। कनिया! हाँ, आइली। कतऽ से हाँ हाँ करैया, कतऽ उड़े मारै छी है? कथी भेलैया? कनिका इधर आब, ओ सेट कर लो। तऽ हमरा बुते नहीं उठते, उ हमरा बुते नहीं होत। या बड़का महाराज के बेटी छै, एक के चोट मारबो गाले फुला देबो। हे, हमरा पर फेर हाथ नहीं उठाओ से कहि दै छी। जे चट मारै छी हमरा। जी ऊपरी बात तोरा के कल के एक यार मारबो ना, यार मारबो ना, रब से चल गए। हे, बेसी हमरा रब दांत से। नहीं उसार से कहि दै छी। कथी तब कह? सीधा तोड़ दिया। हमरा? हाँ। एक बार के बेटा तोड़ता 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 खा जबो। हाँ। जा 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 जा, माय गोर लागै छी, केना मारै छियै? अहाँ शान्त रहू, अहाँ मर्द मेजमान छी, 2 दिन के लागि बैठू। हम कहै छियै, एक तऽ पुतहु के बारह के नहीं चाही। देखियौ, पुतहु बेटी समान है, बेटी के कोई लात मारे है आ गे साउस के एना करतै? साउस तऽ my मतार समान होइए, साउस से मुंह नहीं लगाबे के चाही, बुझली? शेख शेख तोरे जेठ है ना, बुद्धि संस्कार देखी कनिका कनिया नीके बात सिखा दहा ओकरा। हम सिखा देबै, अहाँ चिन्ता नहि सबसँ करू। अकरल रहै से हमरे घर में बथा गेल, कनिका सिखा बस बजा। दिमाग कनि कम है के। हाँ। बुझलियै? ताहि दुआरे हमरा मारऽ लगू। तू कैला नहि मारलिही गे? आँय, उ मारलकै तोरो मारऽ के चाही ना, आ हम तऽ तोरा मारबो, हाथ में दही जमा के बैसल छली। आब कहि ने मार, हमहूँ नहीं छोड़बो। सुन, चल उमर चल, एकटा बात कहि, सुन। देखी बहिन, पहिले घर वाला के अपन मुट्ठी में रख, बुझली? हाँ। घर वाला जब मुट्ठी में भजतो तो बुढ़िया कुछो बचतो तो पिटी, बुझली है ना हमर बात? पहिले घर वाला के मुट्ठी में रख, ताहिके बाद दुनिया से खेलिए। हाँ, मगर उ हमरो घर वाला ओकरे बात करी मताई रे के से। हाँ, ओकरा जाल में पार ना, तू घर वाली छे। हाँ, आब देखी बुढ़िया, हम तोरो नहीं छोड़े वाला छी। भौजी, कथी भेल? केला कनै छै? नहीं कुछ भेलिया। तऽ कनबो करै छै, कहै छै नहीं कुछो भेलै। कहू ना, कथी भेल बा? जा तक इनका भैया के बोला के लेने आओगा तो। कतऽ गेलै से? बोले होती कतौ। ओ अच्छा, ठीक है, लिए हम बजा के लाबि दै छी। या है कहिया सुतल आखिर भैया। कैला डरब छै रे? ए भौजी, मारे घरे कौन नहीं हके। कौन है? हाँ। कैला? अब क्या ना गेलै, हम पूछले तऽ नहीं हमरा कहलक। कौन चल चल रे। चलो। कथी भेला है? कैला कोन छै? नहीं कुछ भेलिया, जाओ नहीं ला सब ने। ओना कैला ओ लखा बजै छै? कथी भेला कहबा तब न बुझबै। हम केला कहू यहाँ के? आँय, हम अपना घर वाला के कहू। ये घर वाला के तेरी मेरी सिखैबा आ हम पूछै छ त नहि कहबा कोन मन रोग भेला से? अहाँ के छी से हम अहाँके कहू? कथी एना ठोइ पर ठोइ जवाब दे है झरकल ही बेटी तोरा ल। हे, बेसी हमरा लग हाथ नहीं उठा से कहि दै तऽ छी। तो हमरा कथी कह लेबे तो? जाओ जा, उठो। गो तू बाजा वाला तो बाजा वाला निमना बात पूरा जा बजा गिर पड़ै है। आय, हम दुश्मन छियौ तोहर। सब दिन कहाँ? घर में लागि लागि गेलु। झगड़ा केला करै छी? सब दिन मारी हकिम साहब के मारी छलियो। मारी छल। गई दया गई। आइ गे माइ। कते झूठ बजै छै गई, गा गई कैला गिरै छै? झूठ ई नहीं, तू झूठ बाजै छै, बुझलियै ना? हम तो चिन्है छियौ। हाँ। बढ़िया जी का सब दिन तोरा गारि पड़ै छी, मारै छी, कथी उ हैं? कहिया से कहै है? हैं? कहिया से कहै? सब दिन से कहियो हम कान में तेल धके चुपचाप रहै छी हम। कहिया से कहै? तऽ सब दिन से जन्मैते तोरा कहऽ लगला। आज के मातर पीटा लगली हमरा। हम पिटलुआ कहै तऽ हाथ ने घाव भऽ जा, कहै तऽ मुँह ने घाव भऽ जा। चुपचाप रह। टाँठी वाला तो बहू के पाट लै छै, बहू के पाट लै छै। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। आई गई दिमाग नहीं हो, वो भगवान समान हो। गोर लागी छी माय। देख माय के बेइज्जती करे छे, करको बोललो के तमीज हो। अपन देखी माय रहती संस्कार ते ने दे। बेइज्जती। आय हाथ उठ बीच माय पर। चुप चुप। यो मेजबानी करे गलती है, बच्चा दिमाग है। ओकर गलती ने हम बुझै छियै। चुप रह, अहाँ बेटा छी के आंखू पातर है? कहू त कते एते चिकन निमन हो माय के तोहर देखी त। सरोजनी, जखन तखन मुँह लागल बजैया तऽ तोहर सरोजनी सरोजनी कहै छियै। जेठ से जेठ सैरे हमरा बचबैया। देखी कनिया के व्यवहार कते बढ़िया है। माय कतऽ मिलतै ये? माय तऽ माय होइ। हम सब बात एखनी ओते का से ठुनकै छलियै, हम एलियै कहले हमरे उनटे चूड़ा। नहीं कतऽ के होली काकी? आँय? देखी ना तोरा पुतोह के के बिगाड़ने हम। के बिगाड़ले? खाना कोई बिगड़ बिगाड़ने होगा। कहते देखी बेटा गे गे झरकल मुँह झपने सुंदर गए। कोन रंग के छुछुनरी तोहर जेठ से हमरा? बैग बैग कतऽ लग? कोन ढंग के आदमी है देखी ता। आगे बौआ तो कतऽ से ई वीडियो के लिए? हम जाइ छलियै ने हाँ। पुआर पंघेर के ओकरा सिखबै छलो के। देखियो घर के भेदिया लंका जा। तू कहै छलियै माय, पहिले हम गलती मान लै। तो गलती कथी? ये अपना रिलेशन के बजा के गाय मुँह वाली ये लुआ तो ये सब ओहने हमर पुतहु ने ओहन छला। छी तो भरम में छलियै, तू कहै छलियै कते बढ़िया संस्कार है। देखली? हे, वो ना नहीं है जाय देबा के, ओकरा ससुर के फोन हमर कर। टाइम भऽ गेलै। ससुर के नहीं, फोन नहीं, कर है। नहीं गोर लागे। तो कहती उहे झगड़ा लगवा ला हमरा घरे, से बात बहिन है। के घर बिगाड़ल है। हम नीक से समझेली, उल्टा बुझि गेलै माय। उल्टा से बुझि बात। गेलै। उल्टा बुझा के बात रहे। देखियो अखन सामने में सुनलियै ना? वीडियो में सुन लिया, देख लिया, लाज नहीं लगल अहाँके? आँय, अपना बहिन के घर उजाड़ी छी, अहाँके लाज नहीं लगिया? उजारे छी कथी? साउस के हाथ में सब चीज रहतै तऽ कनिया हे! होतै। देखिए ये आबि गेल। अयन तोरे घर में नहीं, हमरा घर में ये नटंकी नाच लगेले है। तू जान गए एकर कुल खुटवा ने मतारे बाबू हन है वो बेटी है पुतहु हमर बार चिकन तकरा के चढ़ा के मार खियला। ये हरामी बेटी तो एक नंबर की है। ला जा एकरा। भला घर है। निकलो से। मेहमान बन, मेहमान नहीं कहू, अहाँ अपना मुंह से हमरा मेहमान नहीं कहू, नहीं तो फोन कर देबी हम। माय हटा दो। माय ए जाना हम गोरा छी बजैया आया आय ई अपना ससुर में हिनको घरे ना करे हैं। यहने करे है, कपार कान फोड़ के आता एले आ ओकरा तकले ओकरा अपना घरे तो वो ये नहीं छले आ सब दिन झगड़ा करत घर में आ अपना रिलेशन में बुलत रहत। एकरा जा के बढ़िया से बांध के राखू, अपन अपन घर परिवार के संभारू। एकरा जा। बांध के राखबे कि की करबे? हमरा घरे कोनो विध व्यवहार होतै हम एकरा नहीं बजेबे। ला जा। नहीं बचे, अभी है भला आदमी के काम है। हाँ जा। चल बाबू चल। चलो ना हाँ। घरे घरे बाप से भेंट पहिले करे। निकलो। नीक से सही है। कत्ता नीक से निकला ना, चला ना। कत्ता से चल तू आँय, ओकरा बात पर पहिले कत्ता बढ़िया छले। चल तू ओकरा केला डटे छी? ओकर गलती नहीं, एकर गलती गलती ना। जगह ओकरा ने पीटते तो उ जे सिख ओकरा हम केना पिटबै? के बना दी पिटब? उ सिखल के दी चढ़ जाता है। तो कनिए के बाप के बेटा से हमरा पुतहु के देह में भीड़ के देखाता, देखा ना चीर देबा। पुतहु तो हमर हीरा है, वो तो आयल छले कहाँ तो टल्हा से एकरा से सनका देने। जा कनिया घर जा। गोर लगै छी। देखलिए? एहन गलती नहीं करबी। कोइला मारे छी खियाल मियाल हड्डी टूट जेतै तऽ हमरा इलाज करबा पड़त। हम छले सनै गेल, हम छले चढ़ाते नहीं। हम रे छी भरि भरि दिन के काम करे त यहाँ जब बैसल बैसल खाइ छी, कनिको शरम नहीं हुई अपना आप में। कथी शरम होतै? काल्हि खुना हम कैली त तू नहीं कर सकै छी काम। आ ई छोट भ के आ ई जेठ के काम करे लागी, ये ने देखियौ। एकर चाइल है। हम छोट छी त के मतलब ई नहीं से हम एहि घर के नौकर छी, ककरो कह के त खिएबै। दोसर दिन हम जे कर छलियै, जे अहाँ के बियाह नहीं छल के भेल त हम नहीं करै छलियै। हाँ। चाहे हम ही करू, सब दिन हम ही करू। तखन अइली त भरि घर के काम हमरा पर रहतै। हाँ, रहतै, ओते करू सुकुमार भऽ काम। गेलै गए अहाँ। ई करतै नहीं त हम ना यहाँ बाप के नौकर नहीं छी। मर जो कोढ़ी वाला, कोढ़ी वाला, कोन की वाला। तोरा से बियाह हम गलती केली की बुझाय हम? तू जितबे ना से। तोरा की बुझाय हम? तू जितबे। सार हरामी। कोढ़ी बा। तोरा जो बैठल समय ने बीतब सजना, बैठल बैठल समय। कथी बैरी। कथी भेलौ गे? भैया भौजी के मारे लड़ाई होबे के घरे चली ना। गई दैयो गे, कोना है भेड़ा भैंसी के कोइन रखने है। हजार बार जे मना करे छै तो ओकरा बात में टोक दही, तो ओकरा बात में टोक दही। अखने प्याज कमा छै आबना में बजर गिरल है, पटका पटकी होई है। हाँ हम त डरे काज में से लुखार भेल, केकरा मार खाइ के से। या अच्छा अच्छा दुनू सार हना हित लड़े के ओकरा छोड़बे छी त ओने धकली ओने धकली के। तू जान गेलियै हम ओकरा सबके कथी है, दिमाग चलै है कि नहीं चलै है। तोहर गलती हो के कथी गए वन सरहिनिया कनिया के लाची करने से दिन रात भैया के मारी हो गया लड़ी कचर देबो खुरपी लगा के जाने है सूरत में जे घाव है भीतर मन रोग है लोग तो मुँहे ठाम देख कर ना लड़का लड़की पसीन करे है हाँ। आँय हमरा पछाड़ा छोड़े नहीं दे अब वो सुखेलही क्या दम ने दुर्गा पा दे मुर्गा हठो घड़ी लड़ाइए पर पाछू रही बड़ शौक छलो जे हमरा घर में पुतोहु आबे हमरा कक के खीबे बाप रे बाप हाँ तो देखी ना तो खाली देखत रही वाह, और छोरा क्या घर से बैलेबै घर में रहिए रब सैया कहलिए बियाह कऽ देबै सुधरि जतै ई तऽ यार बिगड़ि गेलै निकम्मा यठी बा मन हमरा जड़ि कऽ खाक भऽ गेलै चल पहिले पढ़ी हम नहीं रहबो भाग हमरा घर से तू भाग भाग तू जो ना मर गन मरखी वाला चल दियो अरे बा कहाँ गया? मर दब काट दब मतलब देख छी देख छी तू खुंडी कह देबो रे कुत्ता कहाँ के मारा मारा वाला गरियाबे छी तू दबिया दबिया छी काट दियो दबिया हां तो हीरो बनी छै। चकनी ताकि चुप ना तो ने कुछो बात गे बुढ़िया गे कथी भेल तो अपना घर में सरहा पर आके समझाबी ना पूरा गांव में हल्ला मचैने ई अखन तऽ जाइ छै दुनू में से कोई एगो रहते हमरा घर जो में। जो जल्दी जो हाँ चलते चलते हमरा कतौ कने छोड़ला किया हाँ बेटा पुतहु के नहीं छियो समझा कर रखत छियो के कहै छै बौआ के कहै छै बौआ हम तऽ ओकरा तऽ मरि गेली खेत ने जाइ छी बाहर जाइ छी कुछो करऽ जाइ छी बीचने सर पर जकाँ लड़ैया मदद करऽ ना ने बजर गिरै है ओना कर तो घर थोड़ा तोहर चलता अखन तऽ फैसला भऽ जेतै तो देखी काल्हि से हमरा घरमे कुछो नहि सुनबी जोरे समझा के रखिए नहीं तो घर के उड़ा देतो मर तो हम जब कथी हमरा ते बल बुझी छी मर दियो रे करही अरे अरे खेली का बेटा कमा देत गए ए, कोन ढंग के है ए, कोन ढंग के है धोछिनिया कोन ढंग के है काल हमर है तो बच बच कथी भेलौ खाइयो में के चढ़ गेलौ बा आँय? हमरा से पूछना हम खाइला मंगलू तो चार के बचलू अपने नहीं देबे खाइला अपने खाइल के खो कैला गए हमरा कहै छी ओकरा नहीं समझाबी छी हम तो तोहर कमाई है कमाई वाला अखरे जान धुन है कमाई है खाय ना में बजर गिरे हो देवाना में बजर गिरे है केहन घर के बेटी छै तो आय अपन बेटा बड़ नीक हवे नहीं हमरा जोरे लड़े दिन रात मारी हवे से तोर बन गेल मुचरिया पेड़वा कहाँ के कुत्ता है कुत्ता तोरा बैठा एनी बैठा के तोरा एतऽ खियबै छौ कैले तो बाहर जो तो बाहर जो तोरा ले हमरा तू पप्पो बिगाड़ने छी मैं एकरा ककरा बुझल एकरा तो बड़ समटल छै ओहि दिन हमरा संगे रहै कते चिकन खेत में आलू रोपैत रहै तब के ले जाके डेंगा देली अभी त हमरा ने भेलू करियो ना हमरा जो लड़ियो झगड़ा करियो मारियो हमरा हाँ। तोरो त नहीं छोड़तौ त तोरे डरे हम चुप छी तो घर से बाहर जो आ हमरा पुतहु सन सिक्का देखैत नाचि कऽ धऽ देबै हम हमरा ने कमजोर बुझ गे माय तू जे नहीं रही छै अंगना में नहीं तो दुन्नू रे लड़ रहत तोरा हम डरे नहीं कहै छु भैया अभी तू हमरा दौड़ के मारेला कपार जर उ सब कहै छै देखी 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 मारे तू भाषण करबे उ नहीं दे खाइला तो तू दे हमरा खाइला रो बैठ कऽ कुत्तो के ने खाइ ले लोक दै है कुत्ता के खियाबै है जे दू गोर आबै तऽ भूखही आ तोने भूखबे ने काम करबे तऽ खाइ ले के देतौ कोई नहि देतौ तोरा जो निकल नहीं बहिन इज्जत करी हमरा हाँ। नहीं घर वाली पर करी कोई क्या नहि। बैठ कऽ जे बैठल आदमी जे खाइ है निकम्मा तकरा कोई नहि मोजर करी कोई बात नहीं जो तू ये चाहे छे ना हम बाहर जाए हाँ जो हम चल जाए छियो हाँ। आ ओनी से बियाह के कबो ई करी क्या के नहीं रखबो हम जो ना बियाह नहीं ओहिना नहीं भऽ जाइ है बौआ रो जो अखने ता बियाह कर ले बना जोन कोन बहु जोरे बियाह करै छियो छोड़ कर देबो गरीब आदमी तब कुछो कहै छी त हमरा मार लागी दौगी है बस तोरा हमरा कोनो मतलब नहीं बुझले ना हमरा के मतलब हवे आज तू से कह कुछ ले हम नहीं कर सकबै कर ना। अपन कह लेबै क्या के पसंद करी क्या हो गया हां क्यों पसंद करता कुत्ता नहीं त अपने आया तो सामने। कोयला जका झरकल है चुप रख चुप तो साँझ के पठाबै छियौ आ मार दंगा कऽ कऽ चलि जेतौ बहरा कमाइ ला आ तब जे बेसी हिरिंग भिरिंग कैले जे तऽ चिन्है छै ने हमरा हमरा चिन्है छै ने बेटा रहै छलै तब मुँहमे ताला लगा कऽ छलियै बैठल आब घर काम कर बहरा काम कर घरमे खिया खिया कऽ देख लेलियै सुखायल नस हौ नस नहि फूलऽ वाला हौ तोरा पर क्या सेवा करतौ दिन रात मारही त केना मोटे है हाँ तऽ मार खाय वाला चाहले ह खाय ला मंगल सोहर दमने दऽ दिते कथी भजिता हम अंगना बाहर चले कनी जाके खा लिए लागी त पहाड़ टूटि गेलौ आ एगो अंगना बहरे छै चारि बित्ता के अंगना आ जकरा हजार टा के अंगना रहे तकरा ने दे देह दुखाय है नहीं गे माय बाप करी छलो टोला में जाके घुम घुम के हाँ, गे। चुगली कहाँ के ई त यार ओकरे पट नहीं कभी ना हमरा सामने हमरा बेटी के मार ले त हम हाथे उखाड़ लेबा। कहते नहीं कहाँ छिछिया ले जाइया, छिछिया नहीं बाली कहीं के। नंगटी तोरा तो ससुर ने बास नहीं होतो। हाँ त तोरा होतौ ना, खुरपी छिटा ले जो, घास ले जो, निकल। नहीं जेबे हम। हाँ नहीं जेबे त खाइ ले के देता? अब या बाद अब हमहू ने कतौ जेब। अब देखी केना केना घर चले है। हम चल जा सब नहीं ना रहू तू सब। नहिरा जेबे धमकी जा निकल। आ छोरी तो अब काल से खाना बनवा, ये अपना तीनू गोरा रह। सार हरामी के चर्बी चढ़ गेलै ना। कते दिन ये कते दिन बचबे? अकेले जब पबो ना कहियो काट देबो गाड़ देबो घरे में, ने बाप जन ने मतार कंतो। हां हरामी कहा के तू त खाली मगिया के मारे छ। हां केकरा मारतै? हिम्मत त मर्दाबा के जाके कनी मारहा ना। चुपचाप रह बुझले, भाषण कर। हमरा से ना कने बजा बुझला, घरवाली जेरे बजले छ जे मन बुझाया। त हम कुछो कर तोकर मतलब हो गया? ए त मगी के मारबह त नहीं कहबा? ए मौगी तांडव करतै तो छोड़ देबै। हां हमरा जाके मगी देख ना टांग पकड़ के चीर देते हैं। ए छुरी है पटर पटर लोल निकाल भागे से भाषण करी छे। ए भागे ही कहां तुम ता से डरे छियै जिया? धिया पुता जान के छोड़ दै छी बुझले ना। ए धिया कुत्ता नहीं तन ओइ लाल के बत गहा करै छियै। कथि बजली है, कथि बजली? ओ ये छोड़ दे, छोड़ दो, ओ ये छोड़ दो। देख मार देख देख निकाल उठ जा निकाल। देख लियो कुत्ता निकाल मारे लगलै। उठ ना ताहू त जा सोनी मरे जा तोड़ दे तो कोई ताकत नहीं छोड़ जाई। कहै छले घर में रह सोचे हो गइया। छोड़ो वाला नहीं छोड़ बजर को सधाइए हे नहीं 4 लाख सुन रे बउआ, रे बउआ। हां हां राव ऐसा डरो थुर थुर ऐसा थुर नहीं कहीं क्या आ आ नहीं नहीं मां मां की बोला त मोगी हेबे करी एक नंबर के, हेबे करी एक नंबर के। बैसल जे रहबे त कोन बहु तोरा बर्दाश्त करतो रे? आय काम कर कस त बाजार गिरे है। अब उनटो ओकरा थुरे छै मर जते त सब जतो घर परिवार जेल में। कमाबै। हां तू टेंशन निकाल कमाबै। हां तू रुक। त कत रुकू? अब लाज करना बहु भेल किस देर में धिया पुता हो तो कथी खियाबी? अच्छा बंद कर बुझले, कमाबू ना तो देखा दऊ सब। हां जो ना कमाई है कमाबे कोढ़ी बा के देख हरामी गेलो गुण ले गेलु कुत्ता। हमरा के ला मारे छी त तोरा ने मारल को तो बात बुझ। देख बियाह दान होई है त आदमी के अकिल खुले आ ओ छड़ा दुलारू छलैया बुझला। ओ कमैते खटैते त अपने दुनू के मेल रहतो। अहाँ लागी दुलारू हम हमरा लागी ना। त अहाँ के कहै छी कोनो चीज के घटिलो त हमरा कहू। आय से रहते त बूढ़ में देखू त हमरा पूरा देह दुखात रहते, जाइ छी खेत में काम करला। अहाँ के कला कछि घर ने बैठला वही दुआरे ना। चलू घरे जाओ, घरे जा चलो। बेटा से मार खेली नहीं। हां त यहू त रोक एक के रगरी छी ना, रगरी रगरार करत रहै छै, कहुना थुरि दिया मर्दवा से फसा दी सब के। जगह जगह काकी बढ़िया से रखिए एना फेरो भ जतो पारा सरा के लड़ाई नहीं होते गाय जो ना। हां जो सब टोला में सौसे ओतबे बात बजै है, ओतबे ककरा ने साई बहु में झगड़ा होई है। आय के है बिना मार खाने? हमहू एली जवानी में त मार खैलिए, सब मौगी अब है मार खाई। हमर पुतवा खाई त बड़ खराब। कत गेला है? है कनिया। हां माई घर ने बैठल छानी सुनन भनसा बनेलु? कथी बनै है? रात का भात है छिते मात्र भात कने छिया दाल छुछि गई दै आगा कोन ढंग के मुंह रखै गए? हां रात के भात जब छिते त अखनी कैला त उसन देला है? देखियो त माई त बसिया भात देबै। जन है तीन तीन टा जन छे रखने त तोरा रात में भात छलैया त फेन भात नहीं कर चाही। अखनी जे भात खेला तकरा झेक के राखि दह बुझला। रात के तरकारियो है। ये माई ये केहन बात करै छियै, केना देबी बसिया तसिया खा? हां त उसन के त फेकबे, घर लगबै छी कते दुख से हम जानै छी। रह दही यौ तो जे त कनि चरौरी छानि दही आ छोड़ि दही, हम खियबै। हमरा पर जिम्मा है, तोरा पर जिम्मा हो। आ तरकारी? तरकारी रात के तरकारी हेबे करे। हम जखने जेबा त बजब तो नकर नुकर करही हम तोरा हाँ हाँ कर बुझलही। जो सिखबै छियौ तेना कर। हमरा यहाँ घर छियै ने। हो नाश्तो के टाइम चलि गेलै बुझला, आब खाना के टाइम भ गेलै, भूख लागलै। एक बेर खोजू नहीं आले जे खाय पी के ना, चाय पानि कुछो नहीं पूछी है, खाली काम कराब जनी। कत फंस गेला हमरो फंसा देला। ला ना काका छड़ा गेलै ये। छड़ाइते है। गय दैया गय, ये कुखरा सब वही ने लटकल है। अहाँके बैसल बुझाइ छी, देखू तऽ कते काम हाँ भेल। ये तीन तीन गोरा है, ये गोरा ऊपर जेतै, एक गोरा नीचा रहतै, एक गोरा हम जबरदस्ती थपने छियै, दुइ आदमी छड़ा जीतै। ए ओहिना बुझाइ अहाँके, जेकरा करऽ पड़े तकरा बुझाइ है के है। छोड़ू बात, सब काम होइते है। तऽ सीधा छहल के नीचे में चलि जाबै। नीचा में छहल जेबै तऽ सीढ़ी देने छियनि, एको रत्ती सोचा चाही ना, गरीब दुखिया के घर है। अहाँके रहे ढारस अलगे, देखियौ नीचा में खर दै छियै, फिर फेर बीच में प्लास्टिक दै छियै, फेर खर दै छियै। हाँ। तऽ छिछली प्लास्टिक पर के तऽ से नहि छिछलतै तऽ हम अपनेसँ छाड़ि लेती ने, जाहि छिछलै तैँ ने कहलियै अहाँ सबके इलम बुझल होत। अच्छा काम होइते, देखियौ टाइम कतऽ भऽ गेलै। हाँ। भूख लागल है। तऽ भूख लागल हमर, पहिले घरके रेडी करू, आब नाश्ता पानी नहि बनलै, आब कनियाके मन खराब छलैया। एकटा बात कहू तऽ, घर रेडी करे में राति भऽ जेतै, राति में खबै हमसब? राति केना होतै अहाँ ये काका? राति भऽ जेतनि ये? न राति होती तऽ 2 से बेसी भऽ जेतै। आ देखथिन तऽ ई हमरा याद के छाड़ा कहे वालू छिहलै, चादरा रहतै तब ने छिहलतै। गय माय गय, प्लास्टिक पर नहि छिछली। काम नहि करऽ जनैया, नीमन से काम कर। आ ये बौआ, एक बाजी पूरा यहाँ यटिया यहाँ बड़ गपी बुझाइ छी। अच्छा अच्छा, उतारबे गोरबा के नीचा करबे, गोरबा सुस्त काम करियो तो चढ़बे तऽ नहि होतै। ओ हमरा सबके मैटर है, अहाँके काम से मतलब हो ना। हाँ हमरा काम चाही, आ काम पूरे क्लियर भऽ जेतऽ तब खाइ लए अबिया। खाना जाइ छियै बनबा देबै। अभी तक खाना बना बनाबी जाइ छियै? बनबै है तऽ कते भूखले भूखले अबै जाइ छै, बनबै है। काका खाउ खाउ खाउ, या चल या। तोरा आदमी चिन्ह के आबक चाही के दिमाग खराब केने, भूख बर्दाश्त नहीं होय हमरा। कंजूस है। कोन ढंग के आदमी है? आँय, भूख लागलै तऽ कथी भूख 4 दिन से नहि खेने छियै? आ कंजूस के बात कहे, कंजूस है आ फल्ला है। कंजूस यदि रहतै तऽ एगो घरमे हम तीन तीन गो जान लगैतियै। बैलो जे बही ना हाँ। ओहि टाइम पे खाना पानी दिया पड़ी है, हम सब आदमी छी। तऽ खाना बने यहाँ 8 बजे सतीमे 9 बजे एली या तऽ हमरा 1 घंटा बेसी करबै तब ने 1 बजे खाइ लए दिअ बना। हे हम सब भूखले कर लेब, जाओ। हाँ तऽ बढ़िया, बहुत बढ़िया बात। जाओ जाओ जाओ। खाना सबटा भऽ जाता, आब जब खाना बनि गेल ढौआ लेत 500 600। दीदी गए। हाँ। ए कथी कथी बनेबी ग? चटनी आ भात आइ बनेली। चटनी आ भात? हाँ। हाँ रह दे, माय बाबू तऽ है ना चटनी आ भात खात। दुई बढ़िया से में बने है। दुई एक में कथी तरकारी भात खेबे? देखी ना, आलू के चटनी आ टमाटर के फेट के बनबै छी। हाँ बढ़िया से आइए बना। बौआ, चटनी पीसै छियै? हाँ। देखियौ ने ये घर में बुढ़िया जन लगैने है। हाँ। आ छुच्छे भात आ दालि कऽ के धऽ देने छै आ बसिया तरकारी कही दिअ लागी। उ सब अपन बसिया तरकारी भात खैतै। हे हमरा चटनिए दऽ देब, हम दालि चटनी भात खा लेबै। मन काम नहीं करै छी हम, गारि सुनऽ के नहीं अब हमरा काकी से। ये उ कथी कहतै? ओकरा थोड़काइते ने हम कहबै, हम खबै ना। हाँ, कतौ से पता चलि जेतै तऽ हमरा गारि से बीछ लेत, हमर मायो बाप नहीं हब घर। आ उ हमरा कहनी के चटनी बनेने है। हाँ, चटनिए भात आई कैली। के दादा हमर कथी खेबी तऽ? आ ये तो नहीं देबै। नहीं देब। नहीं देब। ये कनि के दऽ दू ना। कैला जिद कर छी? हमरा गारि सुनऽ के नहीं कलकतिया वाली काकी से। दूर नहीं दिअ के मन हमे तऽ 12 गोटा बहाना करै छी। हाँ जाओ। ये दऽ दू ना, हम तऽ चोरा के मांगेली ने, बुढ़िया थोड़काइ के हाँ, कतौ से जे पता चलि जेतै तऽ हमरा फिर में गारि सुनऽ के ये नहीं। उ जान लग गेल है, उ कथी ला देखतै? नहीं देत, जाऊ ना, केला जिद करै छी? दूर नहीं दिया के मन फुफुर हमे तऽ नहीं नहीं। यहाँ सब मगर बड़ जरनिया छी, मान ले। साउस बनबिए ने दै है, पुतोह मांगि मांगि के खाइ अंगने अंगने। हाँ। देखियौ सब जमे खर तऽ छड़ा गेल हैं, आ ओहिना कहै छी एक आदमी जे भीड़तै हमरा संगे, हमरा बल पर चल तब कते काम होतै तकर कोनो एता हाँ, लाओ लाओ, पहिले खाइ ला लाओ, हमरा कते किसी के भूख लागल हबे। बाप रे बा, आरो अपना घरे नहि खाइ छी? ये काम करैलू तोरा घरे, अपना घर के ना खबर। से नहि कह के मतलब, हम सब खेलहा पिलहा घर के छियै, कतौ जेबो करै छियै तऽ चुप रहै छै, अपना मन से लोक अपने मुने देतै। आ 4 बजे कभी खाइ ले लाओ, खाइ ले लाओ तऽ लोक कहत कोन दलित दर पेट ने। अरे हम सब गरीबो छी ना तऽ टाइम टेबुल खाइ छियै। हाँ भोरे बुझल खा लै छियै। कनिया है है, खाना लगा दहो। माय। हाँ की भेल? कोन में से, टटका में से कि बसिया में से? बसिया में से दही ना। बसिया में से? हाँ। कथी कहतै अंकल साहब? तो लव हम देखा दै छी। के कहू, कनिया है भकलो, बुझलियै? अखनी के जे है से अपन भात बनेलकै या दालि बनेलकै या तरकारी बनेलकै या तरुआ पापड़ जमे कुछो बनेलकै, आ एकरा जे है से बुद्धि ज्ञान नहीं। कतऽ कथी देबै कतऽ नहि देबै। आब हमरा लगमे रहलै या 2 साल 4 साल बसतै तब अपने मने सीखबै। है लाबऽ ने लऽ कऽ है। काका ओते तऽ हम अगाड़िए बुझि गेलियै जे टाइम लगी बेसी तऽ वेराइटी रहती बेसी। हाँ बुझला, बड़का घर के बड़का बात रहे। याबा ना खा लू आ खा कऽ कनिका जल्दी से बाहर सोहार कऽ गय दैया गय भाप छूटे हो गय। टटका दालि धऽ देलियै यऽ। कैला देलही या गय? टटका दालि देना जरूरी है। आँय देखियो आब केहन लगतै नहि लगतै देखियो। तऽ टटका नहि देतै तऽ बसिया देतै। नहि बुझलियै अखनी बनेलकै या दालि ने, ई अखनी देखियो ने केहन टुकुर टुकुर तकै या राति ने से गड़ गड़ चक्का वाला रहे भात बसिया देलियै या कैला। ई अखने के भात कोन चाउर लगेलकै ढहलो लेबी कि जान गेलियै केहने दालि बना देलकै। कहलियै बसिये वाला धऽ दियौ, देखो कते चिकन फरहर भात ई हम बनेने। किलो रहतै तऽ टटका रहतै खिया जेतै, बसिया धऽ देलकै। भाग देखी गो ठाढ़ है मूर्ति जकाँ तरकारी दह ने। कोन टटका की बसिया? हे भगवान बसिया में से लाबा होते। काकी आय अपने ही तऽ कहै छलियै बोलू बहुते वेराइटी तरुआ भगरवा पापड़ तिलौरी ओहिना थी। काऊ बिगाड़ि देलकै केना देब हमरा दुनिया के लोक हंसत न, कतौ बाजि देथिन काका जे जरल तरुआ है चाहे बेसी नून तरकारी है तऽ लोक हमरा कथी कहतै? हम सब ओहने खा लेबली। वाह कथी खाय रे, अन्न कोन के अन्न बना कऽ खायके चाही, अन्न के कोन न। देखियौ रौत के भात है आ रौत के तरकारी है, टेस्ट कनिका खा कऽ देखी हथिन गजब है, बहुत बढ़िया। देखै छियौ बस खिला रहल काल्हि से नहि आयल। किया तऽ आँय तू सब चिन्है छल, हम तऽ सब चिन्हबो नहि करै छलियै। बहुते बड़ाई करै छलै कि बहुत नीक छै, बहुत अच्छा अच्छा खाना बड़ाई करै खिबै छलियै ने, नाम बड़का काम देखै छियौ कते छोट काम है। या दा बैठौआ तरकारी है भुजिया जकाँ कऽ देलियै रातिमे आ अखनी से झोर है हेला देने। इहो तऽ बसिये बुझाइ। तऽ बसिये है बौआ, टटका जे दीतो ना तऽ पानि पानि भऽ जीतो। ई बसिया फरहर देख खा काका खा शुरू कर। खैयो अन्न के लोक अपजस नहि दी, जेहने मिले तेहने खाय। कोनो बात जे अन्न के बारे में कहबै तऽ भगवान रुसि जाइ छथिन। खा लेबै की मिरचाइ एकटा मिलतै? मिरचाइ मिरचाइ होइए दियौ तऽ। आ चरौरी से होइए ने दियौ, चरौरी छना दे कनि ने तरुआ ए चरौरी लऽ कऽ आबियौ आ मिरचाइयो धऽ लिअ। खा यहाँ से दी। देखियौ ई अखनी बनेलकै या चरौरी। अगर मिरचाइ के भुटि देलियै गाय कहलियै ओहने केना खैतै ओहि दुआरे। गाम कथी हो पहुना कथी लू लू काकी अहाँके पुतहु लेकिन बड़ निमन है। जो ना तऽ कथी दै जाइ छै जो खा। की करबै अपने कहलियै रातिमे नहि सूझे बुझलियै, तऽ नून तेलमे केहन होतै नहि होतै रातिमे खेलियै तऽ हमरा नीके लागल, ओहि दुआरे छलियै रखने। कहलियै जन औतै तऽ खा लेत। बाप भात पचर पचर करे है आ तरकारी दूसरे टाइप के लगे। खा बढ़िया से। My हाँ my एतऽ अबियौ ने। या यो अबै छी खाउ यहाँ से कुछो लेब तऽ है तरकारी बसिया बहुते कऽ देने छी। ये अबियौ ने। यूं सोच के आदमी है ते द्वारा धनिक आदमी सब केना धनिक होई है, धनिक कंजूस के बस अपने खाते बढ़िया बढ़िया कंजूस है आ जन जन के गरीब दुखिया के बसिया खिया। आइ my एकर अति लाज नहि होइ हब, ओते काम करलक केना बसिया खिबै छियै? तो बेसी ने लाजैनी वाली बन बुझलही। आब ओते आब अन्न जे बर्बाद होइतै तऽ कथी आँय ढौआ बेरमे कहलियै यऽ जे ये 500 के सब गोरा लैहे तऽ नहि बालू हम 800 के लेब तऽ 800 के लेब तऽ खेनाइ हम कथी अहाँके पहुना छी हम देब परसि कऽ, ताहि दुआरे सबक सिखबै छियै। हाँ तऽ 500 के देलियै नहि तऽ मगर नीक खाना देती नहि, बसिया तसिया खिबै छियै। आ तो बेसी नहि बुझ, 800 के देने छी 500 के मुड़ि भेलै ओकर सुपत कमाइ भेलै तऽ 300 खानोके लेल भऽ गेलै। जाउ अनी आ जखने कहबह तऽ बसिएमे सँ पहिले सठाबह, बसिए खिएबै आइ। कते मक्खी चूस बुढ़िया है। हमरा लोक कथी बुझैया। आगे काकी हाँ जन सबके बसिए बसिए खियाबै छियै, पूरे गांव में हल्ला कैने होती बसिए खियाबी है। देखी तऽ जान बड़का भारी नीमन आदमी है, 800 के रुपया देलियै बौआरू अब ओकरा बसिया खिया देले तऽ बड़ा अन्याय केलियै। पूरे गांव में कहियो। हाँ तऽ कहै है ना तऽ ठीक है, हमहूँ जाइ छियै गाँवने आ गाँवने हमहूँ कहबै 800 रुपया हम कथी के देलियै, गाँवमे हम नहि छी। सुनलियो तब कहलियो तोरा ले हम हाँ, जाइ छियो। बसिये खियेलियै, महकल रहै से खियेलियै, जते डंका पीटो लोक पीटैत रहू। ले आ बाप पानी जो कह दे सुन त हम तोरा हमरा पे हमरा हाथ लगेबे, हाथ लगेबे, छोड़म ने हम देखो, छोड़म ने देखो नितान भैया खा के भैया डाली नितान बहुत मार झट्टा न दिला ओ भाई से नहीं चुप हां चुप ना भैया का किया चुप ना। ए भगवान पहिले कहियो ने नुआ धारा मुरीबा कथी भेलै तोरा सबके? आँय, हमरा सबके घर से निकल दे, तोरा सबके कथी भऽ जाय? कुत्ता बिलाइ जकाँ लड़ाइ झगड़ा करऽ लगै छै। दीदी देखियो हम भोरे से काम करै छी आ उ बैसल है के आ जेने खाना बना देली खैलकै आ एको गो काम नहीं करी। तऽ सब काम हमही करियै, उ नहीं कर सकी छोटी तऽ काम। घर चलाबै छी हम सब आ टेंशन रहैया एकरा सबके, बुझलियै ना? ए काम करला घर में, घर में खाने बनाबऽ में तोरा सबके झगड़ा होइ हौ तऽ बड़का काम देबै तू सब तऽ लह कऽ देबी। नहीं दीदी भोरे से हम काम करै छी। आँय, तोरा नहीं भेला काम करे तऽ सब काम हमही करियै, सब घर में बैठल बैठल खाइते आ सब काम हमही करी। नहीं यहाँ सुपत पकाई हो त भोरे से को काम केली केहन के करियौ, खैबी सब काम करी हमही अकेले। एक मिनट चुप ली, एक मिनट चुप चुप ली कहा तुम दुनू गोरा काम बांटि लिअ, बुझलियै? आधा काम अहाँ करू, आधा काम अहाँ करू। हां कहि दियौ। हम कहै छी अहाँ छी मन भरे नहीं दुनू के, घर में काम कत कर रहे हैं, एकटा खाना बनवा के खाइ के घर के बाहर के ओतबे ना। अपना ओकर कपड़ा तऽ हम खींच लै छी, अहाँ सबके अपना अपना कपड़ा आ घर अंगना बाहर के ओहू से लड़ाइ। हम अपन भिन भऽ जेबी, हम नहीं रहबी एतऽ, काम करऽ पड़ती तऽ। ये हे, हमरा अछैत में अहाँ सब भिन होएब। हम तऽ कहती उ काम नहीं करे सकी, सब काम हम ही करियै। मुँह नहि बजाउ बेसी। ए कनिया, घरे गार्जियन हम सब छी कि तू सब? हैं? ए गार्जियन भेला से मात्र होई है। ए चुप ला, मुँह बेसी बजबै छ। हम जानै छी सबके मन कतऽ बढ़ल है से। दुनू के साई विदेश है ना, ताहि दुआरे एकरा सबके मन बढ़े है। तब बढ़ती नहीं, हमर सबके साई कमा के पैसा दै है, सब घर में बैस के खाली खाई है। हाँ, खाई तऽ देखै छ, खेत पथा तोहर बाबा के देखे, हाँ? ठीक है। कथी? हाँ तऽ कथी? ठीक है, झगड़ा झगड़ा लड़ाई नहीं कर, कहि देलियै झगड़ा लड़ाई नहीं कर, रह के तऽ नीक से रह। कथी नीक से रहतै? ठीक है तऽ कहियै के। हाँ तऽ कथी? हाँ, ये देखियौ। हाँ। हमर सबके घर वाला कमा कमा के दैतै सब धरी है। ये तखन ता से दुनू कटरम कटरा करै छै, आ अखन हम सब अइली तऽ दुनू गोरा मिल गेलियै। तऽ मिलतै नहि। हम बुझि गेली, उ छोरा सब ना एक दुनू के मन बढ़ा देने है। अहाँ जते सही छी ना, हमर दियादनी ना हमर बहिनी बनू। अहाँ सब की सही छी? सही छी तऽ हम सब। हाँ, हमरा आर के घर वाला जे कमा के भेज दै है तऽ ओहि पैसा पे अहाँ सब घर चलबै छी। एस करी दुनू घर कथी चलबै? हाँ, उड़बै हाँ। है। तोरा सबके जे भेजौ ना तऽ तू सब तऽ मेकअपे में आ काने नाक में उड़ा लेब। नहीं तऽ हम अपन के पैसा अपन उड़ेबी नहीं, हाँ। अपन घर वाला के कमाइल उड़ेबी हाँ। नहीं। पहिले तोहर घर वाला के ककरो बेटा भाई आँय? या रहै तहिया बेटा भाई। हाँ, हमरा आर के घर वाला जे पैसा भेज दी तऽ ओहि पे मुझ करी छी। तोरा सबके बोलला से नहीं चलतो, बुझला? नहीं चलत। आँय? मतलब- दुनू के कहि देब ना तऽ आँती से पाँती ससारि देतो। कैला नहीं। कनिको भाव भैंसुर नहीं बुझियै, अइ हम ठाढ़ छियै आ दुनू जे लोल जे बजा रहल है, निमन लगिया। अंदर जा, जे करे के से बाद में फरचेबे, जा। फरचियाबी नहीं तऽ। उ जे उस छोरा सब बाहर विदेश कमाई है तऽ घर तऽ हम चलबै छी ना, हर एक सामान जोड़ पड़ी हमरा खेती बाड़ी के बास बाव करी है। ये ई जे बड़की है ना मोटकी, ओकरा देखा कि छोटकी करे, नहीं तऽ छोटकी एते शुद्ध छलै ना, बात छोड़ दी। हाँ टेंशन नहीं लिया, पहले ओ छोरा के हम फोन करके ना ओकरा बाप से भेंट कराबै छी, हम ओकरा समझाबै छी, उहे से एकरा मन बढ़ा देने है। जाओ तरकारी लेने आओ, खानो नहीं बनेने हेतै कि की हेतै पता नहीं। ओहिमे कथी करबै ये केला घेरने छियै ना? एहिमे कहलियै तरकारी कऽ देबै ना तऽ आसान रहतै, बाजार में देखी कते महग तरकारी है। दूर कथी तरकारी करू, सुनू ना। हाँ। दुनू कनिया जे ओना लऽ रहे घर में कटरम कटरा करे है, हमरा नहीं नीक लगे। हमरा निमन लगी है। कुछो करू ना, दुनू बौआ के फोन करू आ कुछो करू, दुनू के सबक सिखाबै। अहाँ की बुझाइ हम बैसले छियै? आँय दुनू छोरा से बात कैलियै हम, आ उहे दुनू छोरा हम एगो आइडिया देलक। कथी? ओ आइडिया करबै तऽ अपना सबके काम बनि जायत। सच ये? हाँ। तऽ चलू अखन ते करै छी। चलू। केना दिन गुजर करते ने, काम धंधा मिले है के नहीं। गोलगप्पा? हाँ, मालिक। तोरा से काम छलियै। कहू ना। उठ ना तऽ बैठले रहै छै। कहू। देखी अपना फार्म में ना हाँ। माटी गिरब छै, ट्रैक्टर अभी माटी लगे। अच्छा। तू माटी के ना झटक के। माटी झटका के है? हाँ। हाँ। तो चल ना। अभी चलू मालिक त। अरे बात अभी तक कविता है, तू अकेले नहीं रहबे, हमहूँ झटकबै। हाँ, लेकिन पहली बेर से 200 रुपया ज्यादा दिए पड़त अहाँके। रे तोरा कहियो मना केलू हम? नहीं से तऽ नहीं मालिक मना करै छी। 200 रुपया ज्यादा देबो। हाँ। आ साँझ में दारू पियला सेहो दऽ देबो। अच्छा दारू दारू भऽ जेतै तऽ तब तऽ भइए गेलै। देखी। हाँ। हमर जे काम स्टार्ट भऽ जेतै ना। हाँ। तऽ हम सोचने छियै एतबे नहि। अच्छा। तू जे काम के लागी भटकित रहै छै। हाँ, तऽ हम हाँ ओ अपना फार्म पर तोरा शिफ्टे कऽ देबो, परमानेंटे कऽ देबो, महीना हिसाब से रहिए रे, खाना पिनाइ लत्ता कपड़ा सब चीज देबो तोरा। तब तऽ वहाँ एको नहि मालिक, तब तऽ हमरा लेल अहाँ काम खोजै तऽ वहाँ एको नहि आयत। आब केकरो रोजगार देनाइ ना सबसे बड़का काज होइ है। हाँ, मालिक, अपने से नहीं होइ है। हाँ वो बात तऽ सही कहै छी। तऽ चल अभी चल। चल। खाना खेने छै कि नहि? हाँ खाना खेलियै या। अच्छा चल चल। सुन न मालिक। हाँ। हमर परिवार है कि ने, ओकरा समझा दै छी जे जाइ छी हम मालिक में काम करऽ, ओकरा कहऽ पड़तै के। कहऽ पड़तै? हाँ। रे ट्रैक्टर वाला कभी तो चलि अतै, हम जाइ छियौ आ तू जल्दी चलि। 1-1.5 घंटा में तुरते हम चलि ताले गिराउ ना हम। 1-1.5 घंटा रह। कनी धिया पुता सबके कहऽ पड़तै कि ने। ले तोरा सबके तऽ बाते अच्छी अजीब रहै छै। अच्छा ठीक है, ठीक। ले या जल्दी। ठीक है मालिक। आइयो दीदी कतऽ लऽ जाइ छियै? तू सब चल न, तोरा सबके घर में दिक्कत होइ छलै ना काम करे में, तोरा सबके एहन आसान काम देबै कि तोरा घर के काम करही नहि पड़तै। आसान काम? तऽ हाँ। ठीके आसान काम होती तऽ। हाँ, चल चल। कतऽ गेलियै? गिराबै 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 सब भरा देबै ना ठीक रहतै। तो केहन माटी काटि के आनै छ? पूरा घास पात वाला माटी हो, माटी एको रत्ती निमन है, बलुआ माटी है, एना पानी पड़तै पूरा धोकरि जेतै। तब तेरी कहाँ के हम बेकार ला तोरा कहि देलियो कि बढ़िया माटी अनिहा, तो दोसर ट्रैक्टर वाला के हम कहब कहलिए माटी गिरा दो 500 के टेलारी, तऽ नहि 800 के लेबो। आब कह 800 में माटी दै है। कनी मनी अहाँ घूर के कर। दीदी अइला हमरा सबके कोन काम है? चलि एलियै अहाँ सब? हाँ आय ओ छोड़ दू। आँय? छोड़ दू, अहाँ सब छोड़ दू, छोड़ दू ना, हम लो आइली हम। ए हाँ। छोड़ दिए। हाँ है बौआ है, आइ से अहाँके एतऽ काम खत्म, जे बाकी पैसा हेतै हम अहाँके हिसाब कऽ के दऽ देब, अहाँ चलि जाउ। जो भाई जो, तू जो। अच्छा ठीक है ली। ओहि साइड जाउ दुनू गोरा, जाउ तऽ एहि महक देख के जाउ तऽ। जाओ ए पर नहीं आबो। हाँ ओहि साइड जाउ दीदी। अहाँ एहि साइड आउ। हाँ ठीक है ठीक है, दुनू गोरा एकटा एकटा कोदारि पकड़ि लिअ तऽ। माय गे केना होती दीदी हमरा पकड़ि बुते? लिअ ना, हम कहै छी ना पहिले पकड़ू, पकड़ू ना, कथी भऽ गेल? पहिले पकड़ू ना। अहाँ सब जे कहै छली घर के काम, घर के काम भारी लगे है, तऽ आइ से हम दुनू घर वाला घर वाली डिसाइड केलियै कि घर के काम हम दुनू करबै जते रहतै, आ अतऽ के काम, फार्म के काम, खेत के काम, जते गार्जियन वाला काम है अहाँ दुनू दियादनी करबै, ठीक है? हमरा बुते नहीं होती कोनो काम। जा कैला नहीं होतो हैं? दीदी हमरा बस के बात नहीं अबै। जब अहाँ बस के बात नहीं है तऽ कैला झगड़ा करै छी? अहाँके कथी बुझाइ हमसब सुतल रहै छियै? घर के काम अहाँ सबके भारी लगे है तऽ लिउ ना काम करू, खेत के काम करू, फार्म के काम करू, जे हम सब करते आयल छी एते दिन से। आ झगड़ा नहीं होतो, एक काम फाड़ि दै छियौ। हाँ। हाँ एक आदमी सब भरा के फार्म स्टार्ट कर दै छियौ। मुर्गा फार्म स्टार्ट कर। हाँ मुर्गा के रेख देख करिया। हाँ। उ बिजनेस तोहर भेलो। हाँ। आ कन्या तोहर काम भेलो, कहि दियौ भैंसी वाला। भैंसी है एकटा छोटका परू है, ओकर गोबर करसी ओकरा घास पात खियाबऽ के, साफ करे के, नहाबऽ के तोहर जिम्मा भेलै। काम बांट देली, झगड़ा नहीं होते कुछ। बस आ घर के काम एको नहीं करऽ पड़तौ। नहीं। टेंशन नहीं ला। तू सब जाइबा, खाना तैयार रहता, खइबा और थारी में हाथ धो के निकल जाइबा। बस। सब चीज हम दुनू गोरा। दीदी हमरा और बहुते ई काम नहीं होते। गलती भऽ गेली हमरा सबसे, माफ कऽ दू। आब एलै ना ऊँट पहाड़ के नीचा। गलती एकरा सबसे नहीं, गलती अपना सबसे भेल छलिया, बुझली ना, जे कहै छलै कनिया बहुरिया है घर में रहत, घर के इज्जत हब, लेकिन एकरा सबके इज्जत पचे ना है। आराम के काम तोरा सबके नहीं पचे है, ताहि दुआरे देखलिए कठिन काम कते मुश्किल होई है से। घर चलाबो ओने भऽ जाय है। आइ काल्हि के हाल तू सब घर में झगड़ा कटाउंस करैत रहै छ। आब नहीं करबे दीदी झगड़ा। बुझ लेले ना, कतौ के काम करी, काम करी बस। चल आब तो नहीं कहबा ना घर के काम हमरा बुते नहीं होते। आय कहबे। आए दिन से जे घर में झगड़ा कैला आ कोनो जे कुछो भेलो ना सीधा ठीक नहीं अंतर होतो। लाइब दे, हाँ, सीधा सीधा अंतर, आनि देबो। सीधा। एगोरा फार्म देखब, एगोरा भैंसी देखब, ठीक है? आए के बाद दीदी घर में झगड़ा केला नहीं करबी आब झगड़ा। जाओ दुनू गोरा चलि जाओ घरे, काम बाहर फेर के करिहा। मुँह केहन भऽ गेलियै? लेकिन है बौआ सब विदेशों में है, लेकिन आइडिया बहुत बढ़िया। अरे बा भाई के कर है रे, दुनू भाई के पढ़ैली लिखैली कैला, बुधियार नहीं रहता है। हाँ, अहीं मात्र पढ़ेली, हम नहीं पढ़ेली। आब अहाँ सब काम करू, ओ गोलगप्पा के बजाओ, दुनू गोरा मिलकर काम करू, ओहने ओकरा हाँ भगा। पठा देली, जागो ओकरा पठा दे। अच्छा, हम पठा जा। आप किनका मन होला भेल, हम कहै छलै हमर घर तऽ बिगड़ि जायत। देखी तऽ अभीते जे उन्नति प्रगति में लागल है हमरा सबके घर परिवार, ई दुनू कनिया के वजह से सब भाई में भिन्न विनाश भऽ जेतै तऽ कतऽ से की होतै। मैं तो तेरी, मैं तो तेरी तेरी हो गई, मैं तो तेरी, मैं तो तेरी हो। गई माँ के बजर खसुआ कहाँ के देख तो कोढ़ीबा केना आलू छिट देलकै। 88 वाला कोढ़ीबा देख तो केना पूरा आलू हमर छिड़िया देलकै। हम कलकतिया वाली के पोता के छोड़े वाला नहीं छियै, कते बदमाश है कोढ़ीबा कहाँ के। रुक पे काकी गए भैया सब कहिया आयत गए, कते दिन गेला भऽ कि जान गेलिए गेलै अपना ससुरा गेलै दुनू प्राणी। छौड़ा के कहलिए नहीं लऽ जाही, छौड़ा के छोड़ि देलकै। ये पोता आर घर हेर करै है, की कहै छै बड़ दुलारू है। आ गेलै जे सटनिया में कहलकै माइये एक हफ्ता में आयब, आ अखनी तक नहीं एलै या बुझही ना। आ ओकरा जर जर तोहर बेटो केना ओहिया होके से कह। जो बौआ रो नहीं रहै है, बियाह भेल कि ना त जे रहै से मताइरे रहै। आ बियाह भऽ जाइ है तऽ बौए के सेवा में लोक के दिन जिंदगी बीत जाइ। आ कहबै तऽ कहते मताइरे ओल बजैया। गए तऽ मताइरो बाप के लोग भूल जेतै, ओहे जाके सीधे बैठे रहल। तोरा एहन धिया पुता बौआ भगवान सब के केना हो, धिया पुता भयो गेलो बियाहो भऽ गेलो तऽ मतार के छोड़ै छी? नहीं मतार के केना छोड़ देबै, मतार बाप आ हमर गै दैया के बियाह भऽ के अयलै तकरा बाद हमरा चिन्हबे नहि करे ला। देखो एके गो पोता पयास रखने छै, हमर पोता बड़ चिकन है। लेकिन ओहो पोता देखी ना कते खुल्लुची होके ए मारे कथी बदले? बदमाश बदमाश हो मारे। रे तो जाने छी बदमाश है, धिया पुता बदमाश नहीं रहते तऽ कथी रहते? जे निकाले ऐसा नीक बात कही, नीक बात कहै छै तऽ हमर पोता ओतरी टा के जन तोरा कथी करऽ जाय, ओरा सिलिया सिलिया के पूछऽ अबैया बजबा अबैया आ उनटे हमर पोता कहने बदमाश है। करोड़ के चिबा जेबै हम सब। कलकतिया वाली के जलमल कहाँ के ई पोता है कि कथी है? तोरा कतऽ गेलै कोनो कथी भेल? कथी भेल? आई आई अहाँ पोता के एको बात नहीं समझाबै छियै। कथी समझेबै? कथी कह देलक? देख तऽ हम आलू लऽ के आबै छलियै केना पानी फाड़ि देलकै सब आलू प्याज हमर ओहिमे तऽ छिड़िया यहाँ के देलक। दोकान वाला फाटल देने होता हमर पोता कोनो ब्लेड है कि छुरा है जे फाड़ि देलक? हाथ लऽ के चीर देलकै हमर हाँ, पानी। हाथ लऽ के ओकरा जे बानर है जे चीर देलकै। ए, मार देबा धोआ छो हमरा पोता के कुछो कहला तऽ। बेसी पोता पर माया ना तऽ सम्हार के राखू घर में। कथी ला सम्हरले है हमर पोता? तो सम्हर कर रह। उछन्नर दे दूसरो के घर में तऽ छोड़ब नहीं। के दै है उछन्नर? अहाँ के पोता। नहीं तो दै छै उछन्नर, हमरा पोता के देख के जरै छै जरै। बड़ गलगरही। ई तऽ हमरा मने मने गारि पर छै तऽ हमरा पीत लहर ले देखी तऽ तऽ, फाड़ि देली। मने मने करे तो गारि पर छै भाई। मनमा खौ की कही के तो बजले कैला मने मने गारि केला पड़ले अरे यहाँ के पोता मने मने हम गारि पढ़ छली से जानि लेलकै। हां तऽ पढ़लिए नै। कोढ़ीबा हम जखनी करबी। मारबा हमरा पोता के एको हाथ लगैला ता। चुप्पे चुप्पे जा। आइ बारू आलू के पन्नी फाड़ि देलकै तऽ 10 गो पन्नी हम कीन दै छियो। पन्नी कैला लेब हमर आलू प्याज आनू। कतऽ सब आलू? छिड़िया देलकै झोरा। तऽ चल हम पीछे दै छियै। हां आ मुँह केना केना के छलो मुँह ना करै छलो। मुँहे हड्डी वाली के हड्डी। मुँह ने हड्डी धऽ लेतौ। छोट पकड़ के मारबा हम कीन के। हमरा पोता मुँह वाला गलतियो कर करी तो हमरा कर पोता। कर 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 तोरा मुँह में ना करिया। हम कहि दै छी हमरा लग ओते हाथ उठा के नहीं बाजू से कहि दै हाथ उठा के बाजू जे कोई हमरा पोता पर तकते तकरा एहिना कह बजैया झरकल हो कहि के हमर पोता तोरा कथी बिगाड़ि देलकौ? बदमाश हबे एक नंबर के पोता पोता तो बदमाश से तो नंगटी नीचे भैया मरी कहीं गलगरही बनै छै हमरा लग। हमर तऽ 50 रुपया के सामान आइ नुकसान भऽ गेलै आ जहिया जब पोता बिगड़ जाता गला में छुरी लगत ना तब बुझब। हाँ जो ना निकाल ना जब जांग पहग दे धिया पुता त जांग ने काट के फेंके है धो लइए मारते तक दे गर्दा झाड़ लेबे जो निकाल। बजर खसो आइ दिन से ए बजर खसो तोरा टुनकी फुटो तोरा लकड़ा पर धरो तोरा हमर पोता के गाय पढ़ैया बेटा खौकी के बेटी कहीं के पता आय मारल को तो कला 4 यार मारले ह मारती गाय पढ़ल लगले। हां गाय तो हम सीख ले हम सिखा दै छ कतौ ने जा मतार गेल हम मामा गाम बुझला हर बिगाड़ कुछो होते त हमरे फंसा दे चल घर चल। आई कते दिन के बाद जाइ छी दीदी गाम पर, जाइ छी दीदी के कहबै हमरा नीक नीक कपड़ा कीन दै ला, रहबै 2-4 दिन कते नीक लगतै, बहुते दिन के बाद जाइ छी। ई फिर हो रे तोरे दादी निमन हो की सार जखने जते पैसा मांगे छी त the दियो। ई एक बाजी कहै छी दै ला पैसा त अपने मने the देही। हमर बाऊ कते मार मारी रही है 5 रुपया मंगबू ना त नहीं देतो बुढ़वा तोहर बाप त हो कंगाल त देतो केना यार तोरा जी के किस्मत सबके रहती तब ना। अरे आय ताई कुछो नहीं अनलिए ई खैली त खाइ छी कते बढ़िया। अरे खैने से काम चलते त कथी खाली हम कते किनिए त तोरा ल पैसा कमी हो थोड़बे सार दुकान पकड़ त दुकान बंद छले ता ताई साँझ में बियर पिए भी होते ठीक है काल तो आप पीबो पड़तो हमरा हां हमरा पैसा हो तो पियाबू कहियो 29 दिन तू पिए है एक दिन हम पियाबू तोर बाप के नौकर होते 29 दिन ता हम पिया देबो तोरा पैसा रही ले केन बा बोली 15 दिन पिया देबो 29 दिन कथी धरखने में पिया देबो सार कतौ घूमत चलते हैं एकटा बात कहतो हां आइ छोरी सब पे एकोटा के दर्शन नहीं भेल छोड़ी गुरु आठी टेंशन नहीं लेना एक नेटा अइबे करती है रास्ता दने ओइ दुआरे बैसल छी तो कभी औता है आबि गेली देखियो आ ओढ़नी के रंग ललका ओए ओए ओढ़नी के रंग ललका हम अपना बाप के कहि दे अये बाप ना होने my हो अये खाली हम सब के my के लगवा धरा देबो लखवा लखवा धरो या कोही फुटल अभी त हाथ लागल छे बीमारी धरा देबो टुनकी बना नहीं तन एगो चुम्मा द दे ना मुँह देखै छै ना रे रे आ चल गेलौ ना लेकिन बड़ चमचिकनी छलवा देखली एटा चल गेलो आब कनिका दिन आरो रुक हां जा कनिका देर आरो रुक हाँ। आ दोसर रहती ना तकरा हाथ से जाय देबे हो ते ठीक है सारा भीतर एक घोट जरी थी तू पीने छोड़ थी ओकरा ई छोड़ती थोड़ा है छुर की बिया गिरो हां ले बैठ ले कथी करबे बिया दीदी गाय दीदी गाय गाय दया गाय हम सा गाय अगा अकेले ये फोनो नहीं केले कोने छकैला बाइक सब की भेल हमरा रास्ता में दूगो छोरा जिसकावे छल दूगो छोरा हमरा गांव के गाय हम की जाने गए एगो छोटका छल एगो बड़का छोटका बड़का सब की जिसकावे छल हमरा के चलो चुम्मा दे ना छोटका छौरा दूर के रहते एकर पोता होतै ए भगली कुना भगली कर झुमरी कर लुठिया कह के हमरा पोता पर लागल रहिए बेट खौकी के बेटी के निकाल ए बेसी गाड़ नहीं पढ़ू गाड़ केला नहीं पढ़बो गाय आय आय उ नैनटुन माय गाँव ने है के यहाँ पोता अलावा तो कहते हमरा पोता एखने करे हौ वहाँ बहुते लोग है कोई दोसर गोरा होती दूर एक नंबर के लबरा लुच्चा है हाँ यहाँ छै लबरी लुच्ची एक नंबर के कतौ कुछो चोरी भेलै कुछो भेलै हमरा पोता के नाम लगबै छी जाउ तो उहे कहै हम कहलियै अहाँके के बजैलक के बजैलक ढुसला रह आबै छी निकलू एहिया से जब नहीं तो हम कथी करब करैया हाँ गे दीदी तोर पोता छलाव गई एगो कमेटा के हमर पोता है तब वो है कि क्या है बहुते आदमी होते ना त तोरा ओतऽ से फोन करऽ चाही ना बाबो ने फोन केलका बाबू एलुआ कि नहीं बाबू गेल छली खेत लो या अच्छा ठीक है तो दाइ। हमरा हाँ ये छलुआ हाँ पोता एनी आता एनी आता दादी के जिसका दल हाँ दादी के हाँ ये हमर बहिन है तोहर बहिन हाँ हमर फुआ के बेटी है तो ओकरा जिसकत दीदी से लोग मजाक करता है वो ना नहीं करत होइए बुझलिए हमरा की था दादी हेतै दादी होता है हमरा नहीं था छलै हमरा मन की दोसर कोई ताहि दुआरे जिसका देलियै दोसर कोई के हाँ। जिसका देलिए हाँ अच्छा कोनो बात नहीं दोसर कोई उतरे तब जिसके बे तब जिसके भी हाँ बड़ नीमन हो हाँ। मतार बे लोग ने हम कहै छियै हम कहै छलियै जे हमर पोता बड़ नीमन है बड़ बड़ नीमन है गाली वाला कही के ओते माया प्रेम करै छलियै ई बच्चा है के कथी है कुत्ता के बच्चा कह के निकाल हमरा घर से जो बाप ल जो कतऽ जेबै कतऽ जेबै हम छौरी मगु के जिसकबै छी रा आँय गलती भऽ गेल दुनिया लोग कहै छलैया तऽ कहै छलै हमर पोता बड़ चिकन है निकाल घर से खेनाइ पिनाइ सब बंद जो जा जता जेबै तता जो बौआ के की कहियौ हम तऽ छलियै ओकरा कहै छलै हमर पोता है दुलारू है ताहि पर एना है रे केना लड़की सबके पाछा करऽ लगली गए हमरा पुगा दे घरे हम नहीं रोबू डर कैला करै छै तो रह न ओकरा बाप मतार के फोन करै छियै आ कहबै ला जा जल जनमौले कुरहरि टेंगारी सबके उठै लऽ कऽ चलि जो चल घर चल घर चल तोरा कह चाही हमरा एकरा तऽ हम आब जीवा ने देबै चाटी वाला के। आइ पीपी कोने छियै? ताके कथी होया करै छियै तऽ? मारला ग? नहि। अहाँके दादी मारला? नहि मारलकै। हाँ तऽ कोने छी कैला? मारलकै ग। कैला मारला? ओगो जे ओगो छोरी आयल छलै तकरा जिसका देलियै ताहि लए। हाँ भने पिटल। आ बुढ़िया कहाँ के हम जे ओहि दिना कह गेली एकरा पोता दिया तऽ हमरा केना बिखन बिखन के गाड़ पड़ल, आइ बुढ़ियो के हम नहि छोड़बै। ए काकी के है के? आइ आइ हम जे कहने रहलियै ओहि दिना यहाँ पोता दिया से हमर आलू के झोरा फाड़ि देलक तऽ नहि पतिएलियै आ देखलियै पोता केहन निकलल। हम कहै छलियै ओकरा अहीं के पोता हो तऽ मजाक कैली। कनिया हम नहि जानली जे जकरा माया प्रेम से लोक पोसे है से बाद में एने उग्रवादी भऽ जाइ है। हाँ तऽ यहाँ अपने बहसै नहि छै अपना पोता के। आब हम बेटा के फोन कऽ देलियै, कहलकै अबै छियै, वएह एकरा बॉर्डर्स करा करे पढ़ौलकै तऽ फेर की नहि। हमरे बदमाशी छलै, पुतहुआ के 10,000 बात कहै छलियै या जे बेटा के नहि मारह नहि मारह, आ देखलियै आ देखलियै पोता केहन निकलल, लबरा लुच्चा हवे एक नंबर के। आ यहाँ रहै छी आरो पोते के अथी में पड़ल। अच्छा ठीक है, आब नहि कुछो होतै। आ पन्नी फाड़ि देलकै, आब ओकरा जे होतै तऽ मानदान करबे नहि करबै। आब आबऽ दहन ने, ओकरा मतारी औतै तब के हमरा बुते नहि सम्हरतौ बौआ रो। ठीके कहला ओहि दिन कनिया, यदि ई एना नहि करतै तऽ हम एकरा बात पर विश्वास नहि करती आ कहियो हमरो पीठ उठतै। अखनी हम कहलियै पोल्हा के तऽ कहैया कथी जे हम नहि जन चिन्हलियै, आब हम चिन्हारे आदमी के अहिना दिस कहि। हाँ, आब अपना पोता के सम्हाल के राखू घर में, बुझलियै? नहीं तऽ दोसरो अहाँ के अपन छल तऽ छोड़ि देलक आ दोसरो के रहैत तब। जाओ जाओ जाओ, बुझि गेली बौआ, माफी कऽ दिया ही बौआ है कि पोता लगतौ तोरो, बुझलै? दैया देखै छी कहने छलियै आबऽ ला, एखनी तक नहि एलैया। एको गो काममे जे हाथ बटेतै से एकरा दिमाग है कि कथी है हमरा घर परिवार के। घरमे खाली बैसल खाइत रहतै। कहने रहियै हम घर नहि बन्हबे तब आलू गाय के घर बान्हू, गाय के घर बान्हू, आ ओहूमे हम 10 गो के जन लगाओ खाइया पत पत पसेरी उसैन के जमे गोरा बज्जर नहि गिरा देली तऽ फेन की नहि कनिका काल बर्दाश्त करै छै। सबके कहि आयल छलियै, छौड़ा छौरी सब हमर बर्बाद भऽ गेली। आइ गे माय कहने छलहुँ अबै लए तऽ कहाँ गेलियै? आ तू सब घर में रहबो बैठ बैठ के खा। हम सब घर में बैठ बैठ के खाइ छियै। उल्टले हम बाहर से कमा के लावा तो सबके घर में दू आ खा खा के खाली मोटे भी। बाहर में कमाई छो त घर में केला रहै छो? हमरा कहै छो आ उ सार छो तकरा नहीं कह सकी छो। त माय बोलल को कहल को कते बढ़िया माछ बनल है। हे सार खेबै? नहीं खाइ छी। खाली खाई मन रहै छ। आइ हम त खाइ ले आयल छी त खाउ नै, कथी करू हम? वैन जा न माय काम करे कनी हाथ लगा दह न। आब तू चलि जेबह त कथी भऽ जेतै हौ? हम ये काम काज करायल छिया। हम बाहरो कमाओ अब घरो में आबि के कमाओ। जा न किनका हेल्प कर दह न। आब तू कथी करै छ या बैठल? सर हम ई सब चीज करिए घर में आ तोरा सबके खाली खाइ ला बोलौने छियै। आइ आइ हमर भाई एक रत्ती माछ खा लेलकै या त यहाँ के केना आंत में लगै हब? कही कही कनी। आँय? हमरा आंत में लगे है। एक त उ भिनसरे से भूखले है। हाँ त खाली ठुस ठुस के खियाओ ना आ साग के मोटाओ घर में। हाँ त खेतै नै आ यहाँ के बहिन जे ठूसैत रही हब त हम कहाँ कहै छी? हे भौजी फेर हमरा पर नै जाओ कहि दै छी। अपन दुनू प्राणी में झगड़ा होय दुनू प्राणी फरछियाओ। एक नंबर के तिल बिकनी होता है। ए, चुप। हाँ काम त करला सकबे नै करी। बुढ़ाल बुढ़ाल। एक नंबर हिछना रिया। गए अंसा चले खेले ना नहीं जिया। ए, ले जा तू जा से खेले ला खेल जाए। घर में काम पड़ल, घर में कोई काम नहीं करे, खेल जाते 24 घंटा खेली ले। जोर जवान भ गेल खेल हब। निकाल दे। 24 घंटा घर में काम करब। त तू आज का काज उतार फिर खेले ले। नहीं ताके है आ बिखे सब भरल। हे जो ले गए। गिरा गिरा में बिख भरल है। ये भौजी चली ना वो त काम करेला माई पेरा तो किछो। ले भाई, जा ना आगा। तू सब अतला कर हम जाय छियो रात में सब। अहाँ चलू आगा तब हम जाइब, हम नहीं जाइब। नहीं जाब त केकरा है त जरूरत नहीं जाय छी हम काम करे। त हमरो नहीं जरूरत, हमहु नहीं जेबे। हम अपन एहला बैठबे देख छी। हम जाय छी सुतला। हां जाउ ना। एगो बात पूछी दीदी, एक नंबर के तोहर नने दो गई लोल बड़ी उनटा भी होके। अच्छा छोड़, एकटा माछ दे ना आरो। माछ लेबी? हां। हां भाई तू खो खाली आ कोनो काम नहीं कर, उ सब नहीं कर सकी। एगो माछ लाइब दे। हां लाइब दे छी। हम केला काम धंधा करू, हम त खाइ ले आयल छी, बैठ के हम खाय पहिले। पटा देलियै सकबे नहि करै छै कल पर से। अकेले काम करै छियै? क्या करते बौआ गाय, हमरा घर में सबके खाई उमकी पकड़ने क कते भोरे में कहलिए जे चल ना गाय बनबी कनिका दवा उवा लगा दही आ से है सब घर में पड़ल। देखलिए हमरा बेटा के? हाँ, हम घरे गेलो ना तो हमरा डांट के भगा देलको। कैला गए? ए तोरा घर में एक दूसरे में एक दूसरे महाभारत होइ छलो। सब छले घरे में? हाँ। ये गानी वाला सबके जतेक रान पका के दी खाइ ला तते आरो नीमन लगे। आ खेली में कत छलौआ? वो अपना भाई के ना कान छोड़ा छोड़ा के माछ खिबै छलो बैठ के। माछ खियाबै छलै। या बकरी हम जाइ छै माछ ने निकाल लिए त फेन की नहीं। जहिया से बियाह भेलै तहिया से बंगा बेटा हमरे घर में खाइया पीबैया तो अहिया रह कनिका लोटा नहीं लऽ जाय कोई। अच्छा हम यहाँ लगे। नीक लगे हौ? गे बड़ चिकन लगे हौ। यारो खैबे? दो दी त कनी त ठीके रहते। कहाँ एक बार हमरो ठीक गे कमे त है तै में से तूहू खाइ छै। नहीं तू ही खो ना, हम तोरे ला उनटलियो हुआ। खाली हमर भाई मन से खाए त बहुत दिन से माछ नहीं आने छलिए से। कता गेलै? कता गेलै छर है? कथी करै छै? माछ खाइ छै? आय बाप के हनो मकठी ने खिए ने हा। मतार ने सिखै ने हा भाई। धेले त छिपा धेले तो। कैला ना बजियो गे? कैला कथी भेलियै? कथी भेलैया? भोरे भोरे कहलियै वा चल ओतऽ दवा पर माटि लगबै छी कोई गोरा चल त निकलता। आय कथी हम नौकर छियै घर के? हम ही करू, अहाँ अपना बेटी के कहै छी कुछ? ना तो त मलकाइन छै। मलकाइन जे चारे चप्पल लगता मलकाइन गिरी निकल जेता। कहते कहर बहे से खर खाया बकरी खाया चा। हम काम धंधा कर हमरा पूछले है कोई बेर जे माई माछ खैथिन। जर जर बेटी है घर में तेना घून ले गेलै तेना रहि बैठल। तोरे घून लगतो तोरे घून लगतो। माई केना मारै छी अहाँ? आया केना मारै छी? हम मेहमानी में आयल छी त खेबो नहीं करू। माई हमरा भाई के ओना नहीं मारू से कह दै छी। देखिए कैला ना मारिए कैला ना मारिए। देख केना मारी हमरा गे? हम मेहमानी में आयल छी त खेबो नहीं करू। करही बा तो मेहमानी आयल छे। ये अपना घर पर जब ऐसा बजर गिरल है लोकनिया में ये त 3 बरिस भ गेलै बापो मातार बिसरि गेलै जे एगो बेटा जन्मैने छी आ छोड़ि देने होइया खाइ ला फुर्सत नहीं होइया। बाप रे तेना इहे कमा के खिबै है। चुप चाप अंसा छे गे। हम खिबै छी हमर बाप दहेज देने तै छी। दहेज देने हो। कथी के छी? कथी करै छे? लाइन में ठाड़ रह। पीपी रे पीपी कथी भेलौ? तो जन्मल पीपर के ठूठ करला। चल ओ त गाय घर में चल। कथी कर? सब चल काम कर काम कर कते काम करियै। तहु चल निकल। हे छिपा धर। हम खा के अबै छी। चल तो चल ना। भाई नहीं जेते। कैला नहीं जेते। हम कैला नहीं जेते भाई। हर बहते तब ना तेल पन कर। हमरा नहीं या पानि कर बना के है। चुपे चापे चल चल निकल। ओकरा रह दीदी घर में त नहीं होती है। आइ निया कह यहाँ अहाँ दीदी के विचार कर छोड़ू ना। अहाँ दीदी के विचार है कथी? हमरा भाई के खूब निमन से थूर के टोंटी वाला चल चल निकल चल चल। ये को गोरा के छोड़बो जम्मे गोरा चल काम कर। हमहू ने रहबो बैठल ले हम खटबो तो सबके खटैबो। चल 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 जल्दी से जेना ने तेना हमरा काम है कर के काम क लेबे तब कोनो का बात। गोय दैया गोर पाछा होइयो तोरा सब क्या गोर पाछा हमरा नहीं चिन्ह है। मैं जाय पर हम झाड़ दबा चल। बुढ़िया कहां के पेशा पता मुतिया काम करिए चल। नाम कमैती से नहीं नया नया पुतौ के खिएते आ घर में रहती रख त ना गनी वाली चलता यागा चल चल यागा। हम कुटमारे में आयल छी त हमरा केना ल जाओ काम करे? कुटमारे कुटमारे करैया खाइते खाइते हम मोटा के खोख। कतेक हमन भगला अभी तक ने ले कलकतिया वाली काकी कतेक हमन लोटा के रखवारी करिए हम। चल जल्दी से चल जल्दी से त मारबा बस है। ये नीचे देखो न छी आन्हर भ गेल छै मता नहीं खो के दवाई ने करे ने। दीपनी सी देखियो आनी में जाय। अगे छौरी खा जबौ हम सब बुझ ले बजा के कैला पागल बनबै छै हमरा। ये माय हमरा बुते नहीं निपाय त परे ई टांग सब बड़े दुखाय ह। ए निया वहां मुंहे लगा काम कर। ले काकी धर लोटा हम रखने छे। गनाय हमरा माथा दुखाय। माथा दुखाय हो ना हम इलाज करबौ चुपचाप है गोलगप्पा डोल ले पानी लगा पानी पीना हो पानी ना। My I हमरा घरे छोड़ देतियै नहीं त हम रात में तरुआ भात सब करतियै नहीं कते नीक लगत रही नहीं आई। हां ई सब बड़े नीक लिख फेन से बाजता फेन से बाजन कचौरे देबा हम छोड़ दै छियै एकरा कहाने। जल्दी से जो गो काम नहीं करबे काम नहीं काल होय। ए my God वाला कहीं के काम कर जल्दी से। My हे बड़े यार ई सब दुखाए, ई सब घाव जका दुखाए हमरा। आइ रह दू, हम काल सब कुछ निप नाप के फिट फिट कर देब। अरे पीपी यानी सुन, घर वाली के समझा ले त करतो गलती घर वाली आ थुरबो तोरा। करू ना काम माई, जे कहे से करू ना। की करबे? करे के मन करे। ए सार, तू कथी खाली खाई लाल छै घर में आ काम करते के? सार कहीं के हम एक काम कर रहल छी कि खाई लाल छियै? ए सार, हम अपना लागि कहै छियौ कि तोरा दीदीए के लागि कहै छौ? अच्छा, हमरा दीदी लेल कहै। हाँ, त कर ना काम, तू अपना दीदी लेल। बाल्टीन उठाबै आसा। माई आई ओकरा पानी ला पठबै छी त हम घर से तब छै ने उ काम कए दे हमरा। नहीं, मुंगरी ला के पिटू एता, जा बैठू। आ छोरी तहु जो कत घरे आ। अरे कोदार लके एकरा चलियो, काम कर, फट जा जो सब के हो सन की चेरियो, जो काम कर। माई, हाँ। पानी कतऽ से लाबऽ पड़तै? पोखरी ने आसा। गे माई गे, हमरा पोखरी में डर लगैया। अरे तोर ससुर कोन रूप के हो जलम देने कही ता? धौ क्या नहीं गेलियो, हमर ससुर कोन जन्म देलके, आधा मर्द है आधा मौगी है। है एना नहीं बाजू। आके के देबो ए, ने। चुपचाप लू आ जाओ, पानी लाओ। हमरा पोखरी में डर लगैया। हाँ त जाओ ना, सो जाओ ना, त बाघ होते गिर जाइत जा। गे माई गे। बाप रे बाप, केहन कपार ने सटि गेलै हमरो बेटा के। हाँ? वाह कलकतिया ले काकी, तोरा त हम मान गेलियो। कैला गए? जम्मे के एके बेर लकै। देखे छी लोटा। ए देखै छी थप्पड़ मारबा मुँह सीब देबा। एक नंबर के बिख है के। देखे छी काकी हमरा पीप गयो। तो एते रे कही ना हम ही बिख छियो तोरा पुआइजन दऽ के मारि देबो कही ना। हां हम पुआइजन दऽ के मारि देबो। चानिए गोल कर देबो। आ तोरा लमगे कऽ देबो हम। ई सब कथी समझै है गा? हां आब कथी समझै? कथी को ओकरा कोन 10 हाथ के छै। ना काम करतै कि की करतै? गंगा नहा लेली, विश्वास नहीं होइ छला हमरा बेटा के बियाह होतै। दै दैया गए के हमर बेटा तऽ हीरा है हीरा। जहिना कहलकै माय तो चिंता नहीं कर, घर कथा नहीं होइए, घटक छाँटि दैए तैला तो चिंता नहीं कर, हम कतहुसँ ने कतहुसँ जोगाड़ कऽ लेबै। गै दैया गए गे भगवान केहन जोड़ी बनेलकै हमरा बेटा के, पुतहुआ बड़ लक्ष्मी बड़ नीमन, भगा पड़ा कऽ आनलकै। आब के ओकरा भगौआ करतै? हमर पुतहुआ हीरा है। या कनिया छा है या निया बता, या निया बा बौआ है कनिया है। कनिका एक गिलास पानि लऽ कऽ आबिहा। हाँ, जे कहै छियै से याम तीमन बड़ नीमन बनबै बड़ नीमन। या बा लाबा बैठा देखा, गांव समाज के कोनो बात होतै वो हम टक्कर लो लेबै। वहाँ नहि बड़ देवे सेवे हमरा ओ बेटा भेल है बुझला, आ तकरा तो हमर वंश बढ़बऽ के लागी अयला तो घर के लक्ष्मी सोहागवती अहिना रह, अहिना सालो साल जुगो जुग हमरो सोहाग तोरे भऽ जा। हमर घरवला बौर गेलै, हम ई सोहाग लऽ कऽ की करै छी, तोही लऽ ला बुझला। खाना पीना बनि गेल? हाँ बनि गेलै, बना लेलियै। कतऽ गेल है? के जान गेलियै, भोरे निकललै छौड़ा। माय खाना खेलिए? बौआ रौ नाश्ता केलियै हुआ, खाना अखनी भेल हुआ लगले। केहन बनलो खाना? बड़ चिकन, बड़ चिकन। कतऽ कऽ छलियै धैने रह राज राज बौए ले घटक सब छटल कऽ। लेकिन देखी टोल पड़ोसा के सबके हम मिला लेने छी। हाँ। बुझलै? टोला पड़ोसा के आब कोई जखने कहैए जे बेटा भगा कऽ अनलकै तऽ कहबै हमरा बेटा में शक्ति है तैं भगा कऽ अनलकै, ककरो हौ हिम्मत भगा कऽ लाता। गाँव गाँव के आदमी सब ओनाहिते बजैत रहे जे में। अच्छा ठीक है, जा दुनू प्राणी खाना पीना खा ला, हमरा ला कनिका रह दिहा, हम कनिका के बाद में हमरा अन्न कंठ तक ठेकल है। चलू खाय ला देब। चल। केहन भऽ गेलै कि हरामी, केना छोड़ के चल गेलै हमरा। आय सार दिन राति विदेश में खटि खटि के काम कऽ कऽ के एखन पैसा जोड़ि जोड़ि के ओकरा पठैली कि जतन के रखतै तब तो घर द्वार बनायब, जमीन जथा लेब। एक हफ्ता से फोटो लगे बौआ रहल छियै, केकरो पूछै छियै हौ देखलह तऽ केओ कहीं नहीं देखलियै, कतऽ गेली कतऽ नहि। गोटा काम धंधा नहीं फुराइ है, कथी करू बैठल बैठल छै। हो भाई सुनो ना, एहि लड़की के देखलह? एहि लड़की के? हाँ। नहीं देखलियै या। ध्यान से देखे ने, कतौ देखने हो, देखने होबो की? याद करो ना। है नहीं देखने छियै। कथी कहियो, कथी बना हमर कऽ से? घर वाली है, अब कौन छाड़ा मर्दवा जरे भाई गेली पते नहीं चली हमरा। ई घर वाली तोर भाई गेला ओ लाज जे कथी करू तैयो कह पड़िया हमर सब संपत्ति ओकरे हाथ में बुझला ना। हमर एकटा धिया पुता तेकरा छोड़ के चलि गेल। केहन मर्दावा छै, एकटा बहु नहीं सम्हरे है। अच्छा हम तो ओकरे लई कमाई गेल रही बाहर, हम की जान गेली एहन काम करते ही। कतऽ कतऽ से चलि आबे भूलल भटकते गाँव में। गई दैया गई दैया। आगे काकी सुनलियो का कहाँ बेटा बियाह क के एलू त कनिया के देखाए ने देलिए। कते 8-10 दिन भ गेलै। देखा दे ना। देखा रे बौआ। रे कनिया के कनिया पठा दही मुंह देखै अलैया। बैठ ना या ना केना हो मतार के हाल चाल? नीके है सब कोई। आ हमरो पुतौआ भ गेलै आइ बौआ के काकी। बड़ चिकन तीमन बनबै हो। तो भोज नहीं खिए। बैठ बैठ बैठ। ये कनिया है। हाँ कनिया ये है, ये पीपी अपना ज्ञान है, बड़ चिकन कनिया ये बड़ी देख बड़ सुंदर हो गाय। हाँ हमरा बेटा सा सुंदर है। हाँ सौभाग भाग कल जो कल जो। हाँ के माई जा। छोट छै घर चल की करबी ही अही दिन ला तो लोग धिया पुता के पाली। कनिया बड़ गुण गई। हाँ बड़ गुण गई भगा परा के अन्ने है बड़ चिकन है। खाना पीना जब बनबै हो से मुंह से नहीं छूटत। आगे पीपी भैया हुआ तो बेटा कनिया कतेटा कोई नहीं हो। वेहे देखी ना नसीब। हाँ। हम तो कहली एकरा केकरा से बियाह होते, बेल से होते कि भंटा से होते, लेकिन देखी कते चिकन कनिया है। बड़ सुंदर। हाँ बड़ सेवा करैया। जखने रहबे पड़ल मन रहते कोनो टेंशन से बैठल रह त गोर दाबऽ लागत माय की भेलै की भेलै। कहबे देखियो हमर सुख के दिन बौआ के चलि तो देखी तो माइयो के पठा दिया ही जो ना। हाँ नहीं अलै अब टोल में कहि दे दू चारि घरे नहीं गेलै कहला। तो भोज नहीं करबी? करबै साल गिरा पर करबै, अखनी नहीं करबै। अखनी लोक सबके केना केना रहैया। जा घर जा। जाइ छी हम। हाँ माय के कहि दिया ही आब। होतै ठीक है। आइए बुढ़िया। हाँ सब अबू तो सबके कला कनिया देखबै छी। रे बौआ हमर पुतहु है त नहीं देखा देबा। नहीं नहीं देखबै के कोनो जरूरत है। देखेला त पुरान जेता ने कथी ला ओना इते तू नहीं बुझबी बात। देखिया नहीं देखेबे दोसर के कनिया देख जाय छै त हमरा कथी कहत। अच्छा ठीक है ले कनिया बहुरिया के देखा दे मर्दवा से तोरा नहीं। हां नहीं देखबिए ओते ठीक है हम अबै छी। ठीक है जा। हां क्यों भेटी है। ओ भाई सुन त कहलिए एहि लड़की के चिन्ही छो देखो त। नहीं नहीं चिन्है छी। नहीं चिन्है छो? हां हो हम जा न ओनी तकिए नहीं चिन्है छी। कत भेटतै कत लाग। अभी ई सारी गांव में कथी करे है। आप सावधान से रह पड़ते तो सार कुछ उल्टा सीधा कर देते। एहन रोदा हो गेली से कतौ नहीं जाय के मन। जकरा पूछी से कहीं नहीं देख लिया। ये बहन जी हाँ? ए लड़की के चिन्ही छियै? ए लड़की के? हां हां ई त कलकतिया वाली काकी के पुतौ है। केकर? कलकतिया वाली काकी के पुतौ। ए केकरो पुतौ न है। आहे भाई के बियाह कइने अइले या भाई के बियाह कइने 10-15 दिन पहले। हां बुझ गेलियै ई हमर घर वाली कथी कहू। हां ई भाई गेले एगो छोरा मर्दवा जोरे बुझलियै। एही गांव में बियाह भेलै ना। हां चलू ना घर देखा दै छी। देखा देब? हां चलू अहाँ के बहुत बहुत धन्यवाद। चलू देखियो हमर घर वाली पहले एहन नहीं छले कि उसार हरामी होते ओकरा फुसला पनिया के आ उकसै ने भागे लागी। के माय के कथी कहै छले बुआ रे? देखियो ओकर घर वाला आयल छै गांव में तकै ला ओकरा। आ तोरा कहै छियौ बुआ के नहीं देखबै ला गांव में त तू सब के रहबै जे अबै तकरा देखबै छी। हां ये तो ओकर घर वाला आबि गेलै त कथी भ गेलै? तोरा सब प्यार क क आयल त कथी भ गेलै? प्यार क के आयल है कहू ओकर घर वाला चलि गेल अपना घर में तब तब कथी तब केना नहीं जाय देबै? हां नहीं जाय देबै केना जाय देबै? हमर पुतहु है बात करै छै तो डरो नहीं। कनिया के देखी कनिया कते नीमन है आ तो डराइ छै। डर लगे हम की करबै से। की करबी देखी ना येबो करते त फरछा ले। जा ये घर ये घर। ये हां की बात बौआ? परना ई के है? हमर बेटा है। एकरे जोरे बियाह केने? एकरा जोरे आय हो तभी तो तोर रास्ता में कहलियो ए लड़की के चिन्ही छ त कहलो नहीं आ तू हमरा घरवाली के फुसला के लेला दिमाग न तोरा। आय कैला मारे छ? केल गुनी सोचलो हो कि ओकरा एकटा बच्चा है घरवाला है त दुनू के प्रेम कर छी तब न एलियै। सार प्रेम होय है शादीशुदा लड़की से। आय अहाँ के बेटा केहन गलती कइने हमर? हां वो हमर घरवाली है। तो घर वाली है तो घर वाली के खुश न छड़िया रखने तो ने हमरा बेटा सर याद के लैया। खुश खुश के बात कर छी हां ते दिन रात विदेश में हम खटी छलिए 15 लाख रुपया लके भागल है। बाबू बुझलियै? 15 लाख देने हो बुआ नहीं हम सब कुछो नहीं जानै छी। अहाँके तऽ हम नहि चिन्है छी, लेकिन माय जी का छियै अहाँ। हमर छोटे बेटा हवे एकटा, तकरा छोड़ के चलि आली कहू तऽ। देखू बौआ, अहाँके दुख सुनि कऽ हमरो कनाइयो, लेकिन करबै कथी? कनिया से पूछि लियौ, कनिया जाय चाहते तऽ लऽ जाबे, हमर इज्जत है गाँव में। ओकरा बजा पहिले, ओकरा बजा पहिले। चुप कनिया है। हाँ my. हे निया बा, हे बौआ, हे शांत भऽ कऽ, वो जे कहते सएह होते। या निया, या निया बा ना। ए एकरा चिन्है छह? चिन्है छियै हमरा? नहि चिन्है छी। नहि चिन्है छियै? नहि चिन्है छियै? नहि चिन्है छियै? आँय गै, तोरा कथी कमी केलियौ हम? आँय, कथी कोन जरूरत नहि पूरा तोरा केलियौ? ए बंठा में कथी छलियै? मुँह सम्हारि के बाज। चुप सार, चुप, काटि देबौ। ए बंठा में कथी छलियै से हमरा छोड़ के तू चलि एले? हम अपना मन पसंद से कैलियै, हम तोरा लग खुश नहीं छलियो। खुश नहीं छलियै? जहिया सब चीज दै छलुआ तहिया तऽ हम बड़ पसंद छलुआ, बड़ खुश छलियै। गै, हमरा बारे में नहीं सोचले, कोई बात नहीं, लेकिन बेटा के तू भूल गेली। बेटा तोरे बेटा हो ना? नहीं हमर बेटा ना, बेटा नो बेटा, सार काट दू। तू चल आई, चल घर। ए, चल आई। कत तू बजबे तू? ओए जो पागे बेटा के मारा वाला के ई हमर हमर जीवन ई बर्बाद कइले सार हरामी। चुप चापे निकल जो, पुतौआ हमर है, पुतौआ के ने जाय देबो। चलो चल। कथी? जा निकल। पुलिस के फोन करियो। पुलिस का पुलिस का बउआ तो तैयो ने जाय पुलिस के फोन करियो। बियाह का कह आइल ही। ए पहले हमरा जो छुटा पत्र भेल है। आ त तो ऐसा मतलब नहीं है हमरा, जो निकल। काकी पुलिस के फोन करतौ, एकरा जोरे छुटा पत्र नहीं भेल हो के तो हम करवा देबै। 15 लाख रुपए तीर पड़त ना, आ तब जेल में चक्की पिसब तब बाप याद आयत। हम नहीं जानी छी 15 लाख रुपया। नहीं जानी छी? नहीं। गोर लगै छी, 15 हम एकोटा पाइ नहि जानै छी। तोर बाप जानता बुझले ना। चल पहले तू घर। रुपया 15 लाख। चल बुढ़िया के जे कली घर से तू क्या लिया? रे बउआ, 15 लाख रुपया काटी रे काटी। कतऽ से दितियै? तुमरा बाप घर से देती साहब ता कॉलेज लूले की को देख मैं तू जबरदस्त देखबे चली गा। अरे बउआ, अरे दोसर के धन के कत रुपया कमी कपाल के धान के कहते बढ़िया बियाह के जे साड़ी तू घर में लटक गिलास लगा देली। तो चिंता नहीं कर, ई अपना नैहरा फोन कर आ नया लड़की से बियाह कर, दोसर से कर। ई एकरा कर दे तब भेले घर में। भाग फंस जेती त बड्ड नीक। अच्छा से जाई निकाल दे। रहै पैस फंस जाइते। देखी लक्ष्मी आयल छलौ, लक्ष्मी गेलौ गन ले दिन में तो मामा गाम जो। हम मामा के फोन करै छी आ कहबै केहनो लड़की होतै कह देवाला, छुट्टा पत्र जकरा भेल होतै तकरे से बियाह करै। हां तू तऽ दिमाग लगेले चढ़वा के उठा के लऽ के चलि गेलै। तू अच्छा बोलते कर। देखी कते निमन कनिया छलियै, आस छलियै लगैने, आस तक न चोर भऽ गेलै।